नमस्कार, हम मनोज टांडेल। हमरा फोटो नहीं आबि रहल है। हमरा द्वारा हमरा सबके देखा रहल है। सर, सर अपने का आवाज आबि रहल है। नवारंभक द्वारा, नवारंभ प्रकाशन द्वारा आयोजित पोथी पर चर्चाक अजुका एपिसोड में अपने सब गोटे के हमर अभिनंदन एवं सादर स्वागत। आजुक जे कार्यक्रम है से केंद्रित है श्री धीरेन्द्र कुमार झा जी पोथी उत्तरार्ध, जे कि एकटा उपन्यास अछि, ताहि पर हम सब चर्च विमर्श करब। लेखक श्री धीरेन्द्र कुमार झा, हरिपुर बख्शी टोल हिनक गाम छनि, मधुबनी जिला में। वृत्ति से अधिवक्ता छथि पटना उच्च न्यायालय में। एहिसँ पहिने हिनकर एकटा कवि, दूटा कविता संग्रह, एकटा कथा संग्रह आ ई चारिम उपन्यास उत्तरार्ध हेमन में प्रकाशित भेलनि 2019 ईस्वी में। सम्प्रति पटना में रहै छथि आ जेनाकि कहलहुँ ई पेशा से अधिवक्ता छथि। एहि पोथी पर परिचर्चा करबाक लेल हमरा सब संग जे एखन उपस्थित छथि हमर वक्ता लोकनि, ताहिमे छथि आदरणीय श्री प्रदीप बिहारी जी। ई कोनो परिचयक मोहताज नहि छथि श्री प्रदीप बिहारी जी, तथापि ई आवश्यक है जे हम किछु कही हिनक संबंध में। तऽ आदरणीय प्रदीप बिहारी बहुमुखी प्रतिभा छथि मैथिली कला क्षेत्र में। ई कथाकार छथि, उपन्यासकार छथि, नाट्यकार छथि, संपादक छथि आर वृत्ति से बैंकर छथि, स्टेट बैंक ऑफ इंडिया में कार्यरत छथि। सम्प्रति रहै छथि बेगूसराय में आर कखनो काल पटना में सेहो। हिनक 5टा कथा संग्रह प्रकाशित छनि, 5टा उपन्यास प्रकाशित छनि, एकटा मणिपद्म जी के उपन्यासक नाट्य रूपांतरण मैथिली में फुटपाथ नाम से कयल छनि। नेपाली से हिंदी आ नेपाली से मैथिली में कतेको पोथी के अनुवाद केने छथि आर जेना कहलहुँ संपादन में सेहो हमेशा युक्त रहला है संपादन से, जाहिमे कि मैथिली में किछु पत्रिका सबके संपादन केने छथि आर एखन जे छै से एकटा हिंदी के पत्रिका के सेहो संपादन कऽ रहल छथि। पत्र साहित्य में सेहो एकटा पोथी हिनक प्रकाशित छनि। एकर अतिरिक्त साहित्य अकादमी सँ पुरस्कृत छथि। जगदीश चंद्र माथुर सम्मान 2001 ईस्वी में भेटल छनि। महेश्वरी सिंह महेश ग्रंथ पुरस्कार चेतना समिति सँ 2001 में हिनका भेटल छनि। तऽ ई छथि हमर प्रथम वक्ता श्री प्रदीप बिहारी जी। हमर दोसर वक्ता आजुक छथि आदरणीय श्री हितनाथ झा जी। ई इलाहाबाद बैंक सँ वरीय प्रबंधकक पद सँ सेवानिवृत्त छथि। कोइलख गाम सँ आबै छथि आ कोइलख गाम पर केंद्रित एकटा ग्राम गाथा कोइलख नाम सँ हिनकर प्रकाशित छनि, जेकि बहुचर्चित छनि। आ एहिसँ पूर्व हिनकर एकटा पोथी मैथिली इतिहासक रेखांकन, एहि पोथीक संपादन ई केने छथि। आर समसामयिक साहित्यिक जे बात सब रहै छै ताहि पर हिनकर टिप्पणी लगातार हमसब फेसबुक तथा अन्य जगह सब पर देखैत रहै छी। गवेषक छथि, अन्वेषक छथि आ समीक्षक छथि। सम्प्रति हजारीबाग में रहै छथि। तऽ स्वागत करैत छी श्री हम श्री हितनाथ झा जी के। एकर अतिरिक्त हमरा सब संगे छथि बहुचर्चित मैथिली साहित्यक एकटा युवा प्रतिभा श्री ऋषि वशिष्ठ जी। ई मिथिलाक परिहारपुर गाम सँ अबै छथि आर अनेक रास पुस्तक हिनकर प्रकाशित छनि, जाहिमे कएटा बाल उपन्यास, बाल साहित्य में हिनकर विशेष काज रहल छनि, नाटक हिनकर प्रकाशित छनि, कथा संग्रह सेहो हिनकर आयल अछि प्रायः 2टा। संपादन से जुड़ल छथि। नवारंभ प्रकाशन में एकटा महत्वपूर्ण स्तंभ छथि भाई ऋषि वशिष्ठ। आर लगातार मैथिली साहित्य में सक्रिय छथि, तऽ हिनक स्वागत हम करै छी आजुक एहि पोथी चर्चा में। आजुक हमर अंतिम वक्ता जे छथि सेहो मधुबनी परिक्षेत्र से जे किछु अत्यंत प्रतिभाशाली नाम मैथिली साहित्य में हमरा सभक सोझा आयल अछि गत किछु वर्ष में, ताहिमे से एक श्री कमलेश प्रेमेंद्र वृत्ति से शिक्षक छथि। 3टा पोथी हिनक प्रकाशित भेल छनि, सुपतबात कविता संग्रह, पाथर संकरेज उपन्यास आ क्रिया बाल उपन्यास जे कि बहुत हेमन में प्रकाशित भेलनि हैं। दामोदरपुर गाम से अबै छथि आ कवि कोकिल सम्मान, मैथिली समाज मुंबई मैथिल साहित्य सम्मान आर हरिमोहन झा सम्मान जयनगर, हिनका ई सब सम्मान पुरस्कार इत्यादि प्राप्त भेल छनि। तऽ ई छथि हमर आजुक चारिम वक्ता आ संगे हमर लेखक श्री धीरेन्द्र कुमार झा जी तऽ छथिए। तऽ जेनाकि कहलहुँ, आइ हमर सबके जे जे मुख्य केंद्र अछि परिचर्चाक से अछि धीरेन्द्र जी के लिखल उपन्यास जकर नाम छै उत्तरार्ध। एहन सन समय जाहिमे हमसब कतेको बेर ई बात बजलहुँ हेँ जे कविता मैथिली में खूब लिखा रहल है, गद्य ओते नहि लिखा रहल है, लेकिन एहनो सन समय में एकटा उपन्यास लऽ कऽ आयल छथि धीरेन्द्र जी हमरा सबके सामने। तऽ ई हमर सबके हमर सबक दायित्व, ई कर्तव्य बनैया जे एहि किताब पर हमसब परिचर्चा करी, एकर विभिन्न बिंदु सब पर बातचीत हो। ताहि लेल हमरा लगैया हमरा सब संग जे छै से एकटा सशक्त वक्ता लोकनिक जे से एकठाम हमसब आनि सकलहुँ हेँ। सब वक्ता लोक के हमरा दिस से ताहि लेल धन्यवाद जे अपने लोकनि एकरा लेल समय देलियै। आर हम चाहब जे सब गोटे एकरा जे छै से पूरा कार्यक्रम के 3 राउंड में जे छै से हमसब सम्पन्न करी। मुख्यतः 3 से 4 राउंड कहल जाय, जे पहिल में हमसब जे छै से करीब 5 मिनट में से जे किछु पढ़ि कऽ बुझलियै एहि पोथीक संबंध में ताहि पर एकटा जे छै से समीक्षकीय टिप्पणी अपन राखी। दोसर जे हमर चक्र हैत ताहि चक्र में हमसब किछु विशेष बिंदु सब पर एहि पोथीक चर्चा करब। आर तेसर में एकटा जे छै से ओवरऑल अपन समापन वाला टिप्पणी राखब। आ तकर बाद अंतिम चरण में से हमसब लेखक से हुनक किछु बात, हुनकर किछु बात सुनबाक जे छै से प्रयास करब, प्रयास की करब, जरूर सुनब। आर एहि बीच में यदि हमरा लग कोनो दर्शकक कोनो प्रश्न तेहन अबैया तऽ हम सेहो रखबाक प्रयास करब। तऽ आउ आब आर समय व्यर्थ नहि करै छी, ओहिना किछु 5 मिनट से विलम्ब से हमसब एलहुँ किछु तकनीकी समस्या कारणे, ताहि लेल सब श्रोता सबसँ हम क्षमा प्रार्थना करै छी। आ आब विशेष आर समय के नहि लैत हम सोझे आब जे छै से श्री प्रदीप बिहारी जी लग पहुँचै छी, जे एक तरह से एकटा अपन बीज वक्तव्य एहि पोथीक संबंध में ओ प्रस्तुत करैत आ तकर बाद हमसब आगाँ बढ़ब। आदरणीय श्री प्रदीप बिहारी जी। नमस्कार। अपने प्रायः सब गोटे हमर आवाज सुनैत हैब। जी सर, ई एकदम सुन रहल छी। हम अपन सब वक्ताक पैनल में छथि हुनका सबके संग हम नवारंभ के धन्यवाद दै छियनि जे भने मनोज जी कहले जे कविता पर बहुत बात होइत रहलै आ गद्य पर कम भऽ रहल छै, तैं एहिसँ पहिनो ओना गद्य पर बात भेलैए, नवारंभ सँ भेलैए बात। आइ जे गप भऽ रहल अछि से एकटा प्रसन्नताक बात अछि। आ सोझे सोझ समय के देखैत उपन्यास पर आबी तऽ हमरा मोन पड़ैए जे जखन नेना रही आ हमसब पढ़ैत रही, मतलब कॉलेज में रही, तखन होइ कि जे कहल जाय जे यौ ई की करै छै, तऽ किछु नहि कहै छै, अच्छा अच्छा लॉ कॉलेज में नाम लिखेने छै। साँझका होइ लॉ कॉलेज बेसी ठाम, तऽ साँझमे लॉ कॉलेज में नाम लिखेने छै। तऽ ई लॉ कॉलेज में नाम लिखायब आ ओकालतिक पेशा जे रहै से बहुत पहिले बहुत प्रतिष्ठित रहै। बीच में एहि पेशा के संगे एकटा बड़का संकट एलै। संकट एलै जे समाज में एकटा एहन धारणा बनऽ लगलै जे की कहै छै, नहि किछु छनि तऽ लॉ कऽ रहल छथि। जखन समाज के दूटा स्थिति अबैत रहै जे की छै, तऽ एहि मानसिकता मे जीवन मे तकर बाद जेना जेना नमहर भेलहुँ तऽ सोच सोच जकर स्थितियो बदलै बदललै। ई उपन्यास एहि दुआरे महत्वपूर्ण लगैया जे एकटा ओकील के जीवन गाथा ओकर के बात एहिमे भेलैया, किछु बात नहि छै। ओकील हुनकर स्थिति परिस्थिति करै छथि, कतेक मेहनत करै छथि जे हम अतिरिक्त कतऽ पहुँचै छथि, कोनो प्रोफेशन। लेकिन एकरा प्रति जे मान्यता रहै, उपन्यास पूरा के पूरा खारिज करैत अछि। दोसर एकटा ई आर एहिमे अछि जे पूरा पूरा वकालत के बात लोक छथि, हुनकर जे व्यथा, हुनकर जे बात। सर, हम कनि रोकि रहल छी अहाँके। काया मे जेना उपन्यास। हँ सर, हँ, कनि अपने के आवाज कनि बेसी कटि रहल। कहू। बहुत बात सुनऽ मे नहि आबि रहल है, आवाज बराबर कटि रहल है। हाँ, एखन ठीक है, आप कंटिन्यू करिए। हाँ, नहि, ओ जे हम कहैत रही जे ई उपन्यास एकटा पेशागत वकीलक पेशाके हुनकर ओकर एकटा वकील के जे जीवन संघर्ष छै, व्यथा कथा छै, समग्रता भेलै से हमरा नहि मोन पड़ैया जे पूरा के पूरा ई पेशा पर आ चरित्र पर समग्रता मे उपन्यास आयल हुए। प्रायः हमरा लगैया जे पहिल उपन्यास मैथिली मे आयल अछि। नहि किनको लग अपडेट हुए तऽ हमरा ओकरा ठीक करैत, हम एहि लए कोनो बात जेना हमरा लागि गेल तेहना स्थितिमे हमरा ई उपन्यास लगैया जे एकटा महत्वपूर्ण काज धीरेन्द्र भाई कयलनि हेँ। आ एहिमे इहो मान्यताक खंडन होइ छै जे जेना हम शुरू केलहुँ अपन गप जे होइत रहै जे किछु नहि करै छै तऽ अच्छा वकालत करै छथि, तऽ सामाजिक ई मान्यता छल जे छै, तकरा ई उपन्यास खंडन करैया। ओना एखनुक जे स्थिति छै जे एहि प्रोफेशनमे सेहो आब जखनसँ कॉर्पोरेट एहि प्रोफेशनके लेबऽ लगलैया, मल्टीनेशनल्स लेबऽ लगलैया, बहुत बहुत संस्था सब जखन ई करऽ लगलैया, तऽ थोड़े पहिलुक से स्थिति सुधरलैया। तकर सबके बाद जे संघर्ष छै एकटा वकीलके, ताहि संघर्षके पूरा के पूरा बात एलैया। एहिमे मानवीय संवेदना छै। एहिमे एकटा वकील के इहो बात छै जे ओ कहल जाइ छै जे वकील के जे जेहन फीस देबै तेहन बात करता, जे आम धारणा समाजमे छै। लोक कहै छै जे वकील छै तऽ झूठे बजैत हेता, फुसिये बजैत हेता। तऽ ई सब बात बहुत छै जे फरिछोट होइ छै एहि उपन्यासके पढ़ने, से हमरा एहिमे लगैया जे ई छै। तैँ ई उपन्यास स्वागत योग्य अछि। एहि लऽ कऽ बहुत बात एहिमे जे आगू क्रममे हम कहब जे केना केना एकर शिल्प पर या केना केना लिखबाक क्रममे लिअ जे एकटा नायक छै, एकटा वकील छै, जे नव वकील छै, अपन सीनियर के बात के स्मरण करैत पूरा ओतहिसँ चलि रहल छै। वकील पटना के रेलवे की कहै छै, ई कथा उपन्यासक पटनाके रेलवे स्टेशनसँ लऽ कऽ शान्ति निकेतन कलकत्ता धरिक गप छै। शान्ति निकेतन के ओल्ड एज होम धरिके गप अबै छै। तहीमे पूरा उपन्यासके जे तानी भरनी छै से बुनल गेलैए, से बहुत कहै छी जे कुशलतासँ बुनल गेल छै। तैँ हम हिनका बधाई दै छियनि आ हम की कहै छै एकर अभिवादन सेहो करै छी उपन्यासके जे ई उपन्यास पढ़बा योग्य छै। बेसीसँ बेसी लोक एकरा पढ़थि, तखन बुझथिन जे समाजक एकटा एहन वर्ग जे समाजके जखन वैधानिक कोनो संकट अबै छै लोकके, ताहिमे जे जतेक तरहे ओ मददगार होइ छै, जतेक तरहे ओ अपन जतेक ईमानदारीसँ ओ अपन काज करै छथि, हुनका पाछाँ हुनक दर्द की छनि, तकर एहिमे व्यथा कथा एलैए। तऽ एखन हम जे संक्षेपमे जे बात कहऽ चाहब, ओहि 5 मिनटा बातमे हम एतबे कहब। फेर आगू जेना जे हेतै तऽ हम आर विस्तारसँ गप करब। धन्यवाद। बहुत धन्यवाद सर, बहुत धन्यवाद सर। आर एकरे प्रयोजन छै। देखियौ, हमसब यदि समय के एना अनुपालन करै छी तऽ बहुत नीकसँ सब गोटा अपन बात कहि सकब। तऽ ताहि लेल प्रदीप सर, विशेष रूपसँ अहाँके धन्यवाद जे शुरुआते अहाँ एतेक बढ़िआँ कऽ देलियै। हमरा विश्वास है जे बाकी हम सब जते गोटा छी से अवश्य एकर अनुपालन करब। तऽ आगाँ बढ़ैत हम अबै छी श्री हितनाथ झा जी के, जे ओ ई पोथी पढ़लाक बाद ओ ओना जानल जाइ छथि मैथिली साहित्यक क्षेत्रमे, आब करीब करीब सब जनैया जे आदरणीय हितनाथ जी जे छथि से एकटा प्रगाढ़ पाठक छथि, खूब पढ़ै छथि। आ हुनकर टिप्पणी जे अबै छनि एहि सब पर से ततेक नीक रहै छै जे ओकरा आब हमरा लगैए जे टिप्पणी कहि कऽ साइड कऽ देब ठीक नहि छै, ओ सबटा समीक्षा रहै छै। तऽ सर तेहने एकटा अपन हम यदि कही जे समीक्षात्मक वक्तव्य अपन अपने एहि पोथीक संदर्भ में हमरा सबक सामने प्रस्तुत करी, कृपया समय के ध्यान में रखैत। हिनका कनि अनम्यूट कयल जाय। सर अपने म्यूट छियै। हाँ आप बजियौ सर, आप ठीक। म्यूटे छै। हाँ हाँ नहीं, हाँ आप ठीक है सर, आप बजियो। हमर आवाज आबि रहल अछि? जी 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 अबैया। आबि रहल अछि आवाज? हाँ आब आवाज अबैया सर, बजियो। फिर बंद किया भऽ जा रहल है? बीच बीच में बंद भऽ जाइए। आब ठीक है। एखन ठीक अछि? हाँ एखन ठीक है सर, अहिना रह दियौ, फेर बंद भऽ गेल। सर सामने में जे म्यूट बटन छै ताहि पर क्रॉस नहीं लागल हुए से देखबै। क्रॉस तऽ आब ठीक है सर, आवाज ठीक है। आब अबैया, आब अबैया। आश्चर्य। इस नेटवर्क के प्रॉब्लम नेटवर्क तऽ ठीक छै, आवाज आबि रहल अछि? ठीक है सर, आवाज आबि रहल अछि सर। अपने चित्र नहीं देख सक रहल छी। हाँ वीडियो नहीं आबि रहल है, आवाज आबि रहल है। आवाज आबि रहल है। हाँ जी बजियो अपने। जी जी हम शुरू करै छी। जी हाँ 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 देखियौ, सब धन्यवाद मनोज जी। और सबसँ बेसी प्रसन्नता एहि लऽ कऽ अछि जे ई जे नवारंभ प्रकाशन छै से बहुत कम लोक के बुझल हेतै जे हमहूँ कहियो प्रकाशन क्षेत्र में रही 1979 ईस्वी में, आ हमर पहिल प्रकाशन छलै प्रभास कुमार चौधरी के उपन्यास नवारंभ। तऽ हम तऽ दूटा तीनटा किताब के बाद छोड़ि देलियै, दोसर ठाम चलि गेलहुँ, लेकिन ई नवारंभ एतेक अथी भेलै जे आइ ई नवारंभ बहुत पैघ काज कऽ रहल अछि। तऽ ताहि दुआरे अजीत जी के धन्यवाद और एहिमे जे जतेक जुड़ल छथि तिनका धन्यवाद। आब धीरेन्द्र जी के उपन्यास उत्तरार्ध पर हम कोनो समीक्षक नहि छी, पाठक छी, कहबे केलहुँ हेँ। ओहि हिसाबसँ हम विशुद्ध पाठक के रूप में कहब। जखन उपन्यास पढ़ऽ लगलहुँ तऽ एहि भागसँ ओहि भाग पढ़ि गेलहुँ, कतहु कोनो तारतम्य नहि, कतहु कोनो ओझराहट नहि, कतहु कोनो व्यतिक्रम नहि, कतहु कोनो घुमावदार नहि, बहुत बढ़िया जकाँ, बहुत स्पष्ट, बहुत साफ साफ रूपसँ ई उपन्यास एहि भागसँ ओहि भाग पढ़लहुँ। तऽ ई हमरा जनैत कोनो लेखक के, कोनो उपन्यासकार के सबसँ सफल छै जे केओ पाठक ओकरा एहि भागसँ ओहि भाग यदि पढ़ि लिअ ठीकसँ तऽ ई एकटा बहुत बढ़िया बात भेलै। से हिनकर उपन्यास छनि। दोसर, जेना प्रदीप जी कहलनि जे एहि क्षेत्रमे जे लोक अबैया तकरा कहल जाइ छलै कोनो काज नहि। स्वतंत्रता सँ पहिने जे लोक अबै छल, जे एहिमे जे जे तेज रहै छला, राजन बाबू बड़े बहुत बड़े छलाह, से वकालत में अबैत रहथि। और सएह हिनकर उपन्यास में देखेबाक छनि जे नरेन जे हिनकर नायक छनि से आन कोनो बहुत प्रतिभावान विद्यार्थी छलैया, लेकिन ओकरा वकालत पेशा चुनबाक छलैया और वकालत पेशा चुनलक। ओहि लेल ओकरा बहुत त्याग करऽ पड़लै, बहुत अनुशासन में रहल। ओकरा लेल ई एकटा संकल्पित छलैया और संकल्प कतौ व्यतिक्रम नहि केलक। ताहि दुआरे ई जे नरेन जे हिनकर उपन्यास के नायक छनि, ओ ओकर जे देखायल छै कि केना हेज हाईकोर्ट या पटना हाईकोर्ट के बहुत अथी छै वर्णन एहिमे जे केना ओ एकाएक कोर्ट गेलै तऽ लगलै एतेक बत्ते वकीले के खान छै, लेकिन ओतऽ एकटा लाइन जे हिनका बाद में एकटा सीनियर वकील कहलकनि, तऽ ई बहुत महत्वपूर्ण लाइन छै कोनो वकील के पेशा में अयलासँ। जे ओकर लाइन इएह छनि हिनकर उपन्यास के, bar is a place which is ever crowded but is a place which is never crowded. ठीक है, जखन केओ उपन्यास केओ नव ज्वाइन करै छै तऽ ओकरा बहुत भीड़ लगै छै, आ जखन ओहिसँ ऊपर चलि जाइया तऽ ओकरा कोनो भीड़ नहि छै, ओ बहुत कम भऽ जाइ छै जे बहुत नीक वकील बनैत अछि। तऽ से हिनकर उपन्यास के जे नरेन के जे व्याख्या केने छथि, नरेन के विषय में जे कहने छथिन, से अपन संकल्पसँ ओ बहुत बढ़िया वकील बनल है। वकीले टा बतबा नहि बनल है, ओ ओकर जे व्यक्तित्व देने छथिन से बहुत आदर्श, ओकर जे बात विचार, ओकर जे बहस, जेनाकि हिनकर पहिले बहस छनि, हिनकर पहिल बहस नरेन के जे भेलै तऽ ओतेक बढ़िया बहस रहै जे हुनका जज जे ओहि समय में हाईकोर्ट के जज रहे हुनका से नाम पुछलकनि, तऽ ओकर हाईकोर्ट के वकील के प्राय ई छै जे नाम ओ वकील रहै छै जे अहाँके क्लाइंट के हिसाब से नाम कहै छै, ओ नाम कहलकै नहीं नहीं ये आपका नाम पूछ रहे हैं, तो जखन नाम कहलखिन ओहिसँ बेसी हिनका बहुत प्रसन्न भेलनि। तऽ ओहि हिनकर संकल्प और वकील वकालत के प्रति समर्पण के भाव छलनि हेँ, ओ वएह ओतहिसँ मोड़ अबै छै एहि उपन्यास के, जेकि बहुत बढ़िया छै। डॉक्टर ठाकुर जे वकील छलाह, सीनियर वकील, बहुत बेसी नामी छलाह है, और ओ हुनकर जे देने छथिन डिग्री, ओ तऽ आई I T Kharagpur के विद्यार्थी छलाह है, बी एच यू से I com अथी L L L L M L L B कऽ कऽ फिर इंग्लैंड से अथी अमेरिका से ओ पी एच डी केलनि, आ तकर बाद पिताजी के कारण से ओ वकालत शुरू केलनि और एक समय के बहुत प्रतिष्ठित वकील रहथि। ओ वकील के ओझा इभर उभर छै चर्चा ओहिमे, तऽ बहुत बढ़िया उपन्यास लिखने छथि। तकर बाद एकटा जे हिनकर संकल्प वाला छनि जे बहुत हमरा जे लागल जे हिनकर उपन्यास के भाषा एतेक छनि बढ़िया, ओ तऽ बाद में कहब जे एकर की सारांश, एतेक बढ़िया हिनकर उपन्यास के छनि जे लड़ाई छै, युद्ध छै अपन बाप बेटा में या जई में, लेकिन कतौ मारि नहि होइ छै, ओ हाथ उठा देलकै, ओहिसँ एहि उपन्यास के पूरा परिधि बदलि गेलै, पूरा सबकिछु बदलि गेलै। जे ओ हाथ उठेलकै लगलै नहि, ओ एहिसँ एतेक पैघ वकील, एतेक पैघ वकील रहथि, हुनका शांति निकेतन ओल्ड अथी शांति निकेतन ओल्ड एज होम में जाय पड़लनि। ओ और किछु कऽ सकै छलाह, जेना कलकत्ता में रहला, ओ वकालत कलकत्ता में कऽ सकै छलाह, से नहि कऽ कऽ ओतेक आघात भेल हुनकर मन पर, जतेक पैघ वकील ओकर तऽ छै अथी कऽ कऽ, तऽ इहो एकटा हिनकर नव उपन्यास के मूल भेलै। दोसर हिनकर उपन्यास में हमरा जे लागल जे भाषा एतेक संयमित छथि जे प्रेम तऽ छै, जखन ई पढ़ैत रहथि तखन हिनका प्रेम भेलनि, एक हुनका एहिठाम केओ आयल रहनि ताहिसँ तऽ भेलै, तऽ ओ एतेक बढ़िया प्रेम के अंत जे छै ओ घुपचुपे में ओ मने कतौ ओहिमे एहन भाषा छै, वंदना वंदना छै जे एहन भाषा छै ओहिमे जे वकालतो वाला में जे ओतऽ भेलै हुनका जहन एतेक पैघ वकालत रहै छोड़ि देलनि तऽ ओ ओल्ड एज वाला एतेक हुनका मने घात आघात लगलनि डॉक्टर ठाकुर के। तहिना वंदना, वंदना और हिनकर जे प्रेम प्रसंग छै तऽ क्लियर हिनका रहै एहि उपन्यास के हिसाबसँ जँ वकालत पेशा छोड़ि कऽ ई दोसर पेशा मे जैतथि तऽ हुनकर विवाह होइतनि, लेकिन इहो झुकै ला तैयार नहि, वंदना के पिताजी सेहो झुकै ला तैयार नहि, आ से ई सहज स्वीकार छै ई उपन्यास में जे नरेन सहज स्वीकार केने छै जे हम वकालत में रहब, आ से वकालत में ई बहुत बढ़िया जकाँ एकर चर्चा छै। हमरा तऽ समय लगैया बुझा पड़ैया खत्म भेल जा रहल अछि, तऽ ताहि दुआरे ई एकटा एहन बुझियौ सर, एक दू मिनट आर लियौ, नहि कोनो बात। अच्छा, एहन अथी छै जे एकटा मोर, आब हम चूँकि पाठक छी, बहुत समीक्षक हम एकरा बहुत नहि अपना के मानै छी, बहुत कहि सकै छै, बहुत एहि उपन्यास के ई बात कहि सकै छलै, जखन हिनका घर से निकालि देल गेलनि तऽ तखन ई ओल्ड होप में किया गेला? ओ एहि दुआरे गेला जे हुनका सबटा मोह माया खत्म भऽ गेलनि। और ई उपन्यासकार एतऽ लिखने छथिन, ओ अपना लग तीन चीज एकदम रखै छलाह जे ककरो नहि देखऽ दै छलखिन हेँ, या ककरो नहि, दूटा तऽ लोक देखते छै, एकटा गीता, एकटा संविधान, आ दोसर एकटा वकील के जे एकटा डायरी होइ छै, जे सुप्रीम कोर्ट के जे अथी जजमेंट सब छै ओ हुनकर अंतिम छनि। और ओ चूंकि नरेन के बहुत बेसी मानै छथि, प्रदीप जी कहबे कलनि हेँ जे स्टेशन ओ कलकत्ता जा रहल छथि और कलकत्ता के बीच में जे एक पूरा उहापोह एकटा जे वकालत जे होइ छै, तऽ से ओहिमे ई वर्णन केने छथि। एतेक बढ़िया, एतेक संयमित भाषा, एतेक छोट मे, और से बहुत आकर्षित केलक। आकर्षित एहि दुआरे बेसी केलक जे कतौ सब चीज हिनकर मे छनि, लेकिन कतौ असंसदीय भाषा नहि छै, कतौ किछु मने कतौ असंसदीय तऽ नहि, संसदीय मे बहुत जे सब जकाँ छै और छोट छल उपन्यास। तऽ हम ई कहब जे बहुत सफल रहलनि और हिनकर ई उपन्यास हम जे पढ़लहुँ, और पाठक के दृष्टिकोण से हम ई कहि रहल छी, जँ सफल उपन्यास भेलै तऽ लेखकक दोसरो किताब चाहत देखै के, से अब हिनकर एकटा किताब पढ़लाक बाद लगै छै हिनकर आनो किताब पढ़ी। और ई किताब पढ़लाक बाद 3-4 मित्र वकील के कहलियनि जे अहाँ ओ किताब पढ़ू, तऽ कहलनि जे कतेक मोट छै, हम कहलियनि 88 पेज के छै, तऽ कहलनि ठीक छै अहाँ देब तऽ हम पढ़ब। एकटा इहो एहिमे राखल गेल छै जे पेज छोट उपन्यास छै, आइ काल्हि बहुत मोट उपन्यास पढ़नाहर नहि रहै छै, तऽ से ई बहुत बढ़िया उपन्यास। आर अंतिम बहुत बढ़िया केने छथिन, अंतिम कहि कऽ फेर हम अखन ओकरा छोड़ब जे ओ डॉक्टर ठाकुर हिनका बहुत चीज देबऽ चाहलखिन, ई बहुत विनम्रता से ओकरा स्वीकार केलनि, लेकिन अंत में हुनकर मुइलाक बाद ओ जे लाल सुप्रीम कोर्ट के रेफरेंस रहे से हिनका कुरियर से आबि गेलनि। एतै हिनकर उपन्यास के खत्म होइ छनि। चलू, बहुत बहुत धन्यवाद। अशेष धन्यवाद सर, बहुत बढ़िया अपने जे छै से छोट में एकर कथानक के संबंध में जे छै से हमरा सबके अवगत करेलहुँ। विश्वास है हमर जे दर्शक सब देख रहल छथि तिनका सबके किछु जरूर एहिसँ एहि पोथीक संबंध में पता चलल हेतनि जे की विषय वस्तु छै। एहि बात के हम सब आगू बढ़बै छी और आब हम पहुँचै छी श्री ऋषि वशिष्ठ जी लग आ हुनका से जानऽ चाहब जे हुनकर की पक्ष छनि एहि पोथी के पढ़लाक बाद। जे बात हमर पूर्व वक्ता सब कहलनि हेँ तकरा संग आ तकर अतिरिक्त हुनकर अपन की विचार छनि एहि उपन्यास पर। श्री ऋषि वशिष्ठ जी अपने अबियौ आप। धन्यवाद मनोज भाई, आ सब गोटे के प्रणाम। जी, प्रणाम। ई उपन्यास वकीलक जीवन पर ई एकटा अद्भुत उपन्यास धीरेन्द्र कुमार झा के लिखल आयल है। धीरेन्द्र भैया के आबि रहल अछि। आवाज अबैया? जी। हम कहलहुँ जे धीरेन्द्र कुमार झा के ई उपन्यास वकीलक जीवन पर एकटा अद्भुत उपन्यास अछि। एहिसँ पहिने वकील के जीवन पर किछु कथा सब कतौ कतौ अभरल, लेकिन सम्पूर्ण जीवन पर से एतेक सुन्दर सटीक उपन्यास एकदम समटल। हिनकर जे किछु खास विशेषता छनि ताहि पर तऽ अपने सब बात करबे करब, आ प्रदीप भैया से एकर बहुत रास बात कहलनि हेँ जे वकीलक जीवन मे सेहो ओ एकटा स्टेशन पर रेलवे स्टेशन से ट्रेन पकड़ै छै, तकरा बीच मे कतेक रास घटना एलै गेलै, तकर जे सुन्दर दृश्यांकन अछि ओ एहि उपन्यास मे से अद्भुत अछि, लाजवाब। एहि तरहक से दृश्यांकन से बहुत कम देखबा मे अबैया। धीरेन्द्र कुमार झा के कथा सबमे सेहो हुनकर कथा के जे बुनावट होइ छनि से एकटा अलग से हिनकर ढंग सब दिन रहलनि हेँ, तऽ ताहिके लेल से हम हिनकर कथा के से पाठक छलहुँ हेँ। लेकिन जखन ई उपन्यास के पढ़ै छी तखन से हमरा एकर जे दृश्य विधान जे छै से तऽ कमाल छै, मोहित करै छै। ओ दृश्य सब पर से अगिला एहिसँ आगू जे चर्चा करब तखन चर्चा करब। एहिमे जे कथानक जे छै से एते से कसल छै एकर जे एकटा वकील जे एकटा हाईकोर्ट मे प्रैक्टिस करै छै, जे बहुत भारी नामी भऽ सकैया, ओ डॉक्टर ठाकुर जिनका बारेमे से हितनाथ सर कहलखिन, डॉक्टर ठाकुर चला चलती वाला लोक, परिवारमे जाकऽ लोक कतऽ से विवश भऽ जाइया, ओहो परिवारमे जाकऽ कोना विवश भऽ जाइ छथि, ओतेक कानूनके ज्ञाता से अपन बेटा लगमे से कोना कानून के से नीचाँ राखि दै छथिन, कोना हथियार नीचाँ राखि दै छथिन, आ ओ ओल्ड एज एज होम जे शान्ति निकेतन ओल्ड एज होम छै तकरा से स्वीकार करै छथि, ओहिमे जाइ छथि। ई से एकटा व्यक्ति के से जीवन के जे बहुत सफल आदमी अछि तकरो जीवन मे से सामाजिक जे ताना बाना छै ताहिके हिसाबसँ से ओकरा की केहन करऽ पड़ै छै, एकर से अद्भुत से नमूना एहिमे प्रस्तुत केलनि हेँ धीरेन्द्र कुमार झा। एहि उपन्यास के जखन से पढ़ब शुरू करै छै तऽ एकर सबसँ खास बात छै जे एहिमे प्रवाह बहुत ज्यादा छै। एहि उपन्यास के 88 पेज के उपन्यास के 2.25 घंटा में एतेक आसानी से पढ़ल जा सकै छै जे बीच में चाइयो के आवश्यकता नहि छै। ई से लेखक के एकटा सफलता छियै जे कोनो उपन्यास लोक उठेलक आ ओ बोझिल नहि छै, ओकरा से आसानी से पढ़ल जा सकै, ई सबसँ पैघ से हिनकर सफलता छियै। दोसर ई बुनावट, एहिमे जे सरल भाषा के प्रयोग छै, ई से लोक के मोहित करै छै। बहुत रास कानूनी ज्ञान वकील के जीवन पर से ई हमरा से मने बहुत रास चीज एहिमे देखबा मे आयल जे कोना कोर्ट मे से केना होइ छै। हाई कोर्ट गेला पर वकील के से जीवन पर, चूंकि आब धीरेन्द्र कुमार झा वकालत पेशा मे छथि आ हाई कोर्ट मे छथि, तें ई हुनका से संभव छलनि हेँ। ओतुक्का जे वर्णन छै, जे ओहि कोर्ट के जे वर्णन छै, पहिल दिन हितनाथ सर कहलनि जे पहिल दिन जे ओ जाइ छथि, ओ भीड़ देखै छथिन तऽ लगै छनि जे अरे बाप रे, एते वकील के बीच मे से हमहूँ एकटा वकील तेहन सन। लेकिन अपन प्रतिभा से कते महत्वपूर्ण छै से ओ नरेन सिद्ध करै छथि। नरेन के तऽ एक बेर डॉक्टर नरेन डॉक्टर ठाकुर कहलखिन हेँ जे ई बंगाल कलकत्ता जे छी से नरेंद्र के भूमि छी, मने स्वामी विवेकानंद के भूमि छी। तऽ से योग्यता वाला नारायण, तकर जे जीवन के से वर्णन संगे डॉक्टर ठाकुर के जीवन से जोड़ि कऽ तते बढ़िया से से ओकर जुड़ाव छै से अद्भुत छै, बहुत से प्रभावित करैया। एकर जे दृश्य विधान छै ताहिमे से एहन लागत, जखन पढ़ैत रहै छै तखन लगैत रहै छै जे कोन व्यक्ति के फिजिक की छै, डॉक्टर ठाकुर केहन छथिन। जखने डॉक्टर ठाकुर पढ़ै छी तऽ ओहिमे लगै छै जे डॉक्टर ठाकुर ई छथिन, लम्बा नहि छथिन, छोटे छथिन, पतरे छथिन। नारायण केहन छथिन तऽ हुनकर पूरा फिजिक, हुनकर वस्त्र, शरीर पर, वकील के शरीर पर कोट कोना भारी होइ छै, डॉक्टर ठाकुर कहै छथिन जे ई पहिरब बहुत भारी लगै छै। ई सब चीज जे छै से बहुत व्याख्या के से एहिमे एलैया, आ से ताहि ढंग से एलैया जे लोक के मने ई नहि लगै छै, कतौ से बोझिल नहि लगै छै, आ सबटा ज्ञान से अनायास होइत जाइ छै। ई बहुत से मोहित करै छै, सम्मोहित करै छै। एहि उपन्यास के जे एकटा और खासियत अछि, जे उपन्यास के कहले जाइए जे उपन्यास तऽ सम्पूर्ण वटवृक्ष छी, ओहिमे बहुत रास शाखा डाढ़ि पात सब होइए, ओ से कोनो एकटा से फटाका नहि छी जे नीचा से छूटल ऊपर में जाकऽ विस्फोट करत, ओकर से विभिन्न अलग बहुत रास उपकथा सब चलैए। से उपकथा सब जे स्टेशन पर एलै, ट्रेन में चढ़ला के बाद, ट्रेनो में जे चढ़ै छै, जहन ऊपरका बर्थ पर जाइ छै, ऊपरका बर्थ पर से कोना मुड़ी झुकायब से व्यवस्था छै, ई सब देख कऽ लगैत रहै छै जे हम पूरा सफर कऽ रहल छी। मने उपन्यास में व्यक्ति अपना के से सीधा से जोड़ै छै, लगै छै जे ई से घटना हमरा संगे घटित भऽ रहल है। पाठक अपना के से नारायण कखनो मानै छै, कखनो डॉक्टर ठाकुर मानै छै। ई सब से अचंभित करैया हिनकर से उपन्यास के मने कथा तऽ से हिनकर जे रचाव के लेल धीरेन्द्र कुमार झा नामी छलाह है, लेकिन उपन्यास जे होइ छै ई एकटा चूँकि लम्बा से राइटिंग होइ छै, एक सत्र में से बैस के लिखल नहि जाइ छै, एतेक धैर्य पूर्वक आ एतेक एक से सूत्र में बान्हब, ओकरा एकटा धारा में से प्रवाहित करब, ई से बहुत मनोयोग पूर्वक केलनि हेँ धीरेन्द्र भैया। हम हुनका से बहुत रास बधाई दै छियनि। आ पाठक एकरा पढ़ऽ लए से बहुत से कम समय में, जते काल में ओ सिनेमा नहि देख सकता पूरा, ताहिसँ कम समय में जीवन में से एकटा से महत्वपूर्ण अनुभव से प्राप्त करता उत्तरार्ध उपन्यास से, ई से हमर अपन अनुभव अछि। एकर दृश्य विधान पर से हम अगिला बेर में से बात करै छी। बहुत धन्यवाद। बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद ऋषि जी। ठीक है बात छै। देखियौ, हमरा दू गोटा एखन जे छै से नजरिक सोझा मे अबै छथि। एकटा आबि रहल छथि श्री मनीष अरविंद, जे अपन वन जीवन से जुड़ल हुनकर अपन जे रहलनि काज, प्रोफेशनल काज, तकरा ओ अपन साहित्य मे लऽ कऽ एला, काज भेलै। श्री धीरेन्द्र कुमार झा जे अपन जे हुनकर अपन जे काज छनि, जे वृत्ति छनि, तकरा जे छै से समेट कऽ एकटा उपन्यास में जेना सब गोटे कहि जाइ गेलहुँ हेँ, तकरा ओ अनलनि हेँ आ ओहिपर जे छै से प्रकाश देलखिन हेँ जे एकटा वकीलक जीवन केहन रहै छै। तऽ ई निश्चित रूपसँ महत्वपूर्ण बात छै। हम कमलेश जी लग अबै छी आ कमलेश जी से जानऽ चाहै छी जे कमलेश जी, अहाँ अपनो जे छै से आब उपन्यासकार छी, दूटा उपन्यास अहाँके आबि गेल अछि, तऽ एकटा उपन्यासकार जखन दोसर उपन्यासकार के रचना पढ़ै छै तऽ ओ पढ़ऽ काल मे ओकरा केना लगै छै? कि ओकरा होइ छै जे पढ़ैत पढ़ैत ओकरा मने मोन जे छै से लाइनसँ हटि जाइत होइ जे अच्छा एहि स्थितिमे हम एना लिखतहुँ, ई एना लिखलनि हेँ, आकि ई होइ छै जेना ऋषिजी कहलखिन आकि हितनाथ सर कहलखिन जे नहि, ओहि प्रवाहमे अहाँ ई बिसरि जाइ छी जे हम उपन्यासकार छी आ हम विशुद्ध एकटा पाठक के रूपमे ओहि उपन्यास के पढ़ि जाइ छियै शुरू से अंत तक। तऽ अहाँके अनुभव एहिमे केहन केहन रहल? म्यूट पर छी कमलेश जी, कनि अहाँके आवाज नहि आबि रहल अइ, अहाँ म्यूट पर छी अहाँ। हँ, आब ठीक है, जी। आब बाजियौ। जी सब, जी सब गोटा के प्रणाम करै छी और नवारंभ प्रकाशक के आदर और संगे आदरणीय अजीत आजाद जी के सेहो बहुत बहुत आभार। हम चूंकि नेट के कमजोर के कारण बात सब नहीं बुझि पेलियै, लेकिन हम एखन छी जुड़ल अहाँ सबसँ। तऽ ई जे हम पढ़लियै उपन्यास उत्तरार्ध, तऽ ई उत्तरार्धक अर्थ होइ छै जे काल वस्तु आदिक दू अर्थ अर्ध भाग में सँ बादक वा दोसर आधा भाग। लेकिन हमरा लागल जे ई मात्र आधा भाग नहि छै, ई सम्पूर्ण माने पूर्ण भाग छै। ई शुरू होइ छै माने जेना एकर दूटा पात्र छथि, मेन मुख्य पात्र नरेन और डॉक्टर ठाकुर। तऽ नरेन युवासँ लऽ कऽ युवासँ लऽ कऽ और अधवयसू तक एहिमे नरेनक छनि अपन कथावस्तु, और डॉक्टर ठाकुर जे छै से अधवयसूसँ वृद्ध होइत हुनकर मृत्यु तक जे छै से एहिमे कथावस्तु छै। तऽ ई आदमी दू छै, लेकिन जखन हम एहिठाम ओहि बीचमे ठाढ़ होइ छी तऽ लगैया जे ई एक आदमी के कहानी छै। आर उपन्यास के तऽ छैहे जे एकटा ई एहन ग्रंथ अछि जाहिमे जीवनक सम्पूर्ण विकास आ तकर गहन चित्रण सम्भाव्य अछि। मोटा मोटी कहल जा सकैत अछि जे उपन्यास मे यथार्थ रहैत अछि। तऽ आदरणीय उपन्यासकार हमर सभक गार्जियन धीरेन्द्र सर बढ़िया लिखने छथि और पाठक के ई होइ छै जे कतौ ने कतौ हम एहिसँ जुड़ल छी। जे उपन्यासक मुख्य उद्देश्य होइ छै से एहिमे लगै छै जे कतौ ने कतौ हम एहिसँ जुड़ल छी। और अहाँ कखनो डॉक्टर मने अहाँ कखनो नरेन के रूप में अपना आप के देखबै तऽ कखनो डॉक्टर ठाकुर के रूप में देखबै, आ अगल बगल में अहाँ के से ई वातावरण ई बनायत बुझायत। तखन एकटा गप छै जे जे डॉक्टर ठाकुर एतेक पैघ वकील आर हुनकर परिवार में से बाहर एतेक नाम एतेक प्रतिष्ठा, और बाहर से जखन भीतर यानी हुनकर पारिवारिक जीवन में जखन हमसब जाइ छी, पारिवारिक जीवन तहिना उथल पुथल, पत्नीक मृत्युक बाद से एहन स्थिति अबै छनि जे प्रैक्टिस तऽ छोड़हे पड़ै छनि, जे कि ओतेक पैघ वकील छथि, प्रैक्टिस तऽ छोड़हे पड़ै छनि। अंतमे हुनका जे छै से वृद्धाश्रम में से रहऽ पड़ै छनि। तऽ ई मने लेखक ई देखेलखिन हेँ जे एखन जे माहौल चलि रहल छै, एखनका जे समाजमे बहुत रास एहन घटना देखऽ मे अबै छै, तऽ ई लगै छै जे ई वास्तविक छै, हमरे अहाँके बीचके ई कहानी छै, से ई एहि उपन्यासमे से हमरा सबके देखऽ मे अबैया। आओर पढ़ऽ मे एकदम हिनकर जे शब्द छनि, हिनकर जे शिल्प छनि से एतेक सुन्दर छनि जे मैथिली खाँटी शब्द सब जे छै से मने एहिमे आयल छै। बड़ा रोचक ढंगसँ जे छै से लिखने छथि। और एकटा चीज एहिमे देख लियौ जे हमर अहाँके समाजमे जे नरेन के एकटा लड़कीसँ प्रेम होइ छनि, और प्रेम भेला के बाद हुनकर ओहि लड़कीसँ विवाह एहि दुआरे नहि होइ छनि जो एकटा वकील छथि और लड़की के पिता चाहै छै जे हम अपन बेटीके विवाह वकीलसँ नहि करायब, किएक तऽ वकीलके संगे सबसँ पहिले समस्या जे ओकर प्रैक्टिस ठीकसँ चलतै कि नहि चलतै, ओकर मुवक्किल जे मने ओकरा फँसतै कि नहि फँसतै। तकर बाद यदि ई सब भऽ गेलै, अगर ओकर प्रैक्टिस ठीक ठाक चलहो लगलै, आमदनी बढ़िआँ होबऽ लगलै, तकर बाद अगर ओकर मृत्यु भऽ जाइ छै कोनो कारणे, संजोगवश कोनो दुर्घटनामे ओकर मृत्यु होइ छै, तऽ ओकर परिवार जे छै से रोड पर आबि जेतै। ओकरा जे छै से ओकर भरण पोषण, जे परिवार के मुखिया के मृत्यु भेलाके बाद ओकर भरण पोषण केना हेतै? तऽ ताहि चलते से ई जे छै से नरेन के विवाह ओहि लड़कीसँ ओहि लड़ ओ लड़कीके पिता नहि करबै छै। तऽ हमर अहाँके समाजमे एखनका जे सोच छै, आर ई शायद प्राइवेट नौकरीमे सबके जीवन जे छै से अहिना असुरक्षित छै। प्राइवेट नौकरीमे अहिना जखन ओ जीवैत अछि तखन जे छै से बहुत नीकसँ परिवार चलै छै, लेकिन मुदा जखन ओकर मृत्यु होइ छै तऽ एहन बहुत रास परिवारके देखलियै यऽ जे ओ सड़क पर आबि जाइ छै। तऽ ई बात सब, ई मिहिनी बात सब एहिमे एकटा जे छै से लिखै छथि जे देख लियौ जे लेखक लिखै छथि जे ओवर ब्रिज जे छै ताहि पर जे छै से जखन ओ छोट रहै पुल, तैयो तैयो जे छै से भीड़ होइ छलैया, जाम लगै छलैया, आ जखन बड़का ओवर ब्रिज बनलै तैयो जाम लगै छै। तऽ जनसंख्या दिस सेहो इशारा करै छथि। एकठाम लेखक लिखै छथि जे अपना सब ओतऽ विवाहो तऽ एकटा बाजारे ने छै, जतऽ एक पक्ष अपना बेचऽ लेल तैयार अछि आ दोसर पक्ष कीनऽ लेल तैयार। ई माने दुनू पक्ष के जे छै से कटघरा मे ठाढ़ करै छथि। तऽ जे ई एकटा बाजार के जे रूप, मने रूप धऽ लेने छै जे लड़को वाला सब जे छथि, लड़का वाला तऽ बेचऽ लेल तैयारे छथि, लड़कियो वाला सब खरीदऽ लेल तैयार छथि। ई एकटा बाजार, मने एकटा ई इशारा कऽ रहल छथि। एतेक मने किछु किछु बात एहन एलैया जे हमर समाजमे, जेना एकठाम ओ रिक्शा वाला, रिक्शा वाला के जे देखै छथिन हाथसँ रिक्शा खींचैत कलकत्तामे, तऽ ओ हुनकर जे छै नरेन के हृदय जे छै से सोचब, मोन सोचब पर विवश भऽ जाइ छै जे देखियौ मानवीय हमर सभक एखनो जे छै, जतऽ हम विकासशील राष्ट्रसँ विकसित राष्ट्र दिस मने अग्रसर छी, ततऽ एखनो जे छै से हमरा सभक समाजमे एहन कुप्रथा अछि, एहन चलनसारि अछि जे हमरा सबके, हमर सभक मानवक जीवन के से कतौ ने कतौ शर्मसार करैत अछि। तऽ ताहू सब पर चोट केला है। मिला जुला कऽ हम कहि सकी जे समग्र रूपसँ ई उपन्यास एकटा बहुत रास सनेस दै अछि। कतेक तरहक एहिमे बात अबै छै जे हमरा सबके सामाजिक कुरीत, चाहे हमरा सबके जनसंख्या नियंत्रण या बहुत रंगक बात जे छै तऽ हमरा सबके एहिमे निकलि कऽ अबैया। आओर ई एकटा उपन्यास बहुत नीक उपन्यास अछि, से हमरा लगैत अछि जे बढ़िआँ उपन्यास अछि। सुन्दर, बहुत बढ़िआँ। कनि दक्षा के कहलियै अहाँ एकटा दृष्टांत सब दैत जे छै से एहि उपन्यास पर अपन जे छै से प्रकाश देलियै यऽ, ताहि लेल बहुत धन्यवाद कमलेश जी। आब जे छै से हम कनि बढ़ब आगू, एकरा दोसर चरण में लऽ जाइ चर्चा के। मूल रूप से जे छै से केंद्र में की छै उपन्यास के से हम सब सुनलहुँ पहिल चरण में। आब एकर बाद एहि पर किछु बिंदु सब पर जे छै से विमर्श, जेकि जहन एकटा उपन्यास एलैए हमरा सभक बीच में आयल तऽ एहि उपन्याससँ समाजके की भेटतै, पाठक जे पढ़ि रहल छै तकरा की भेटतै, एहि पर किछु प्रकाश जरूर कमलेश जी एखन देलनि हेँ, लेकिन एकरा कनि विस्तृत रूपसँ हमसब एहि दोसर चरणमे से जानबाक प्रयास करब। हम ऋषि जी अपने लग पुनः अबै छी। अहाँ अपन पहिल वक्तव्य कहबाक क्रममे कहने रही जे दृश्य विधान पर आर जे छै से हमसब फरीछ भऽ कऽ बात करब, अहाँ करब बात, तऽ हम ओहि लगा कऽ अहाँसँ एकटा ई प्रश्न अहाँ लग कहि रहल छी, आनि रहल छी जे साहित्य के जे छै से एहिमे एहिमे निश्चित रूप से जखन एकटा एहन स्थिति एलै जहन एकटा पिता के अपन पुत्रक कारणे अपन घर छोड़ि देबऽ पड़लै, अपन जे ओकर व्यवसाय छै से छोड़ि देबऽ पड़लै आ जाकऽ रहऽ पड़लै एकटा वृद्धाश्रम मे, से के ओ व्यक्ति के, ओ व्यक्ति कोनो आम व्यक्ति नहि है, ओ पटना हाई कोर्टक एकटा विशिष्ट वकील है, जेकि अपन परिवर्ती जे ओकर पीढ़ी छै तकरा लेल एकटा एग्जाम्पल, एकटा दृष्टांत के रूप में ठाढ़ होइया। ठीक छै, जतबो बहुत मजबूत आदमी होइया बाहर से, लेकिन भीतर से जे छै से भऽ सकैया जे ओ कनि कमजोर होइ। लेकिन जहन हम एकटा उपन्यास में एकटा पात्र के सामने लऽ कऽ अबै छी तऽ हमर उपन्यास से एकटा मैसेज सेहो जाइ छै समाज। तऽ ताहि दृष्टिसँ अहाँ यदि देखै छियै जे एकटा एहन व्यक्ति जे अपने एकटा वकील अइ, कानून के नीक ज्ञाता अइ आ एकटा न्यायपालिकाक अंग अइ, एकटा महत्वपूर्ण अंग अइ, से एकटा अन्यायक सामने समर्पण करैया, आत्मसमर्पण करैया, भले ओ जे अन्याय छै से ओकर अपन पुत्र द्वारा कयल जा रहल होइ, लेकिन ओ जे ई आत्मसमर्पण करैया आ एकदम से जे मतलब कहू जे नितान्त असगर चलि जाइया एकठाम आ अपने आप के अपन भाग्य के सुपुर्द कऽ दैया, ई केहन संदेश दऽ रहल छै समाज के? आ हम की एकरा खाली संदेशे के संदर्भ में देखी आकि कवि अथी उपन्यासकार के अंदर से जे संवेदना जागल छनि अपन पेशा के संदर्भ में, ताहू दृष्टिये देख कऽ ई कही जे नहि, जे लेखक लिखलनि हेँ से ठीक लिखलनि हेँ। अहाँ केना एकरा मार्क करबै? अहाँ कोन कोटि में एकरा रखबै? अहाँ केना जज करबै? एहिमे आदमी के जीवन दू तरह से चलै छै। एकटा ओकर पारिवारिक सामाजिक जीवन जे छियै से अलग छियै, पेशागत ओकर अलग छियै। पेशामे अहाँ बहुत नामी भऽ जायब ई से अलग बात भेल, आ परिवार अहाँ बहुत बढ़िआँसँ अहाँ अपना हिसाबसँ बच्चाके ओहि हिसाबसँ लालन पालन केलहुँ जे ओ अहाँके भविष्यमे से बढ़िआँसँ रहत, ई से दोसर बात भेल। ओहि उपन्यासमे ई बात एलैए जे ओ ई अपन कर्तव्यके प्रति जरूर से प्रतिबद्ध छथि, जे हुनकर एकटा से बहस छनि आ पत्नी बहुत बीमार छथिन, पत्नीके ओ इलाज करबऽ लए नहि लऽ गेलखिन हेँ, कहि देलखिन हेँ जे दबाइ अहाँ खा कऽ सुति रहू, हम आयब तखन अहाँके इलाज करायब। तऽ परिवारके दायित्वके निर्वहन ओ नहि केलखिन, ओ अपन कर्तव्यके निर्वहन जरूर केलखिन हेँ। हाईकोर्टमे जाकऽ ओ से एकटा से बहुत महत्वपूर्ण हुनकर से छलनि हेँ, जजमेंट छलनि हेँ, ओहि दिन हुनका बहस करऽके छलनि हेँ, से ओ केलनि हेँ। एहि चीजके आघात ओकरा हुनका बेटाके लगलैए, जे एहिमे वर्णन भेल छै। ओ बच्चा, ओ लड़काके ई बात दिमागमे हमेशा छै जे हमरा मायके लेल से ई पिताजी हमर किछु नहि केलनि, ओकर इलाज ई नहि करेलनि। ओ चूँकि मायसँ ओकरा बहुत लगाव छलै, तऽ एतऽ से डॉक्टर ठाकुर दोषी छथिन परिवारी परिवारके रूपमे। ई मानि लेब से हमरा लेल बहुत बढ़िआँ अइ जे ओ एकटा सफल व्यक्ति छलाह हे आर से हुनका इएह प्राथमिकताके तौर पर करक चाही, तऽ से करक चाही, हुनकर रोजगारके रूपमे ओ करक चाही। लेकिन परिवारके रूपमे से ओ ओतऽ से ओ अपन दायित्वके निर्वहन नहि केलखिन हेँ, तकर से नतीजा ओ छियै जे हुनका ओ भेलनि हेँ आ ओ ओल्ड एज होम के स्वीकारलनि हेँ। हालांकि ओतऽ ओल्ड एज होम हुनका नहि स्वीकार करबाक चाही, जे एते नामी लोक छथि हुनका अपने से ओल्ड एज होम से बनेबाक चाही, ओकर स्थापना करबाक चाही, जतऽ से बहुत रास लोक के हुनका नेतृत्व में से फ्री में एहि तरहक लोक के से संरक्षण भेटतै वा एहि तरहक लोक के से ट्रेनिंग देल जेतै। ओते भारी जे ओ वकील छलाह है, ओ कानून के जानकारी दितथिन, जेना ओ संविधान अपना सिरमा में रखै छथि, गीता अपना सिरमा में रखै छथि, तऽ ओहि व्यक्ति के से ओ करक चाही, ओकरा हारबाक नहि चाही। एते इम्पोर्टेंट लोक जे समाज में जे हाईकोर्ट में छथि तिनका हारबाक नहि चाही, ओ हारि कऽ से एतऽ चलि एला है, एकरा हम से सही नहि देखै छी। लेकिन एकरा से ओतहि हुनका हम कमजोर पबै छी जे ओ अपन से पारिवारिक दायित्व के निर्वहन नहि केलनि हेँ, ततऽ हुनका से परिवार में से ओ कमजोर होइ छथि, ई बात से हम देखलहुँ हेँ। हम दृश्य विधान पर से किछु चर्चा करऽ लए कहने छलहुँ, से जखन अहाँ समय देब तऽ से किछु चीज नहि कहियौ, कहू ने। हँ, जरूर जरूर। हमरा लगैया ई जे दृश्य विधान के अहाँ उठेलियै है, इहो एहि अन्य जी हँ हँ नहि कहियौ कहियौ, एहिसँ जुड़ल बात। संवाद पर तऽ प्रदीप भैया कहता, नाटक के से हमर सबके आदर्श छथि भैया, तऽ संवाद पर भैया बढ़िया से बात करबे करता। हिनकर संवाद सेहो बहुत मने एतेक इम्पैक्ट, ओकरा की कहै छै अंग्रेजी हम नहि बुझै छियै, लेकिन कम्पैक्ट कहैत हेतै संभवतः, से एते सटीक छै दृश्य विधान जे एकर हम देखै छियै। जे एकठाम एलैया जे सामने पुल तर दने ट्रेन सब जाइ छै, केहन विशाल लगैत छैक आब ओकर वर्णन देखियौ। आ ओतऽ लिखै छथिन जे नारंगी रोशनी मे नहायल धोनि से से लधल रातिक आकाश। तऽ हमरा मोन पड़ल जे पटना तटना मे जे जाइ छियै धुनि जे लागल रहै छै, गाम घर मे तऽ ओ दृश्य नहि देखबा मे अबैया। तऽ से उपन्यास के पढ़बा काल लागल जे ओ जे धुनि लागल रहै छै तऽ ठीके ओ रोशनी एकदम से से ओ नारंगी रंग के लगैत रहै छै। तऽ से उपन्यास के पढ़ऽ काल मे अनायास से ओ ओवरब्रिज देखा जायत। तऽ कनि एहिमे हम ई कहब जे धीरेन्द्र जी जे कवि सेहो छथि, दूटा कविता संग्रह आयल छनि, आब उपन्यास मेला है, गद्यकार सेहो छथि, तऽ अहाँके ई बुझाइया जे ओ ओ कथा मे कतौ धीरेन्द्र कुमार झा उपन्यासकार संगे धीरेन्द्र कुमार झा कवि मिल कऽ जे छै से हमरा सबके संगे किछु अनलनि हेँ? सामाजिक ताना बाना हिनकर कथा में सेहो दृश्य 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 विधान के लऽ कहि रहल दृश्य दृश्य विधान एहिमे एहिमे जे एलैए से अद्भुत मने उभर उभरलैए। कथो में से रहै छै, लेकिन एहि तरह के से हमरा जे लागल है किछु महत्वपूर्ण जे लेखक छथि जिनका से हम सब अपना जीवन में से पढ़ब से मने हुनका पढ़ब से बहुत जरूरी है। तऽ ताहिमे तऽ हमर सबके प्रदीप भैया छथि, हुनकर उपन्यास से कथा सबटा खोजि खोजि कऽ पढ़ैत रहै छी। ताहिमे धीरेन्द्र कुमार झा के कथा सेहो हम पढ़ै छी, तऽ से हुनकर ओ बुनावट के तौर पर देखऽ के लेल एहिमे से एकठाम ओ वर्णन केलनि हेँ, से ओ रिहायशी एरिया वाला जे छै क्षेत्र, तकर रिहायशी आ व्यावसायिक दुनू जे क्षेत्र छै तकर जे ओ वर्णन केलनि हेँ जे व्यावसायिक सड़क सभक दुबगली लगातार अट्टालिका सब, जकरा कहै छियै मल्टी स्टोरी कॉम्प्लेक्स, सभक पतियानी सूरज जाबेत माथ पर नहि चलि आयत ओकरे छाहरि में चलऽ पड़त। मने ओकर ऊंचाई के से एहि शब्द दू लाइन के अथी से ओकर ऊंचाई के से आभास भऽ जाइए। एकठाम ओ टाइटन घड़ी के चर्चा करै छथि, तऽ टाइटन घड़ी, तऽ टाइटन घड़ी बहुत लोक देखने हेथिन, लेकिन ओहिमे रोमन अक्षर में से लिखल छै 1 2, से ओ टाइटन घड़ी के संबंध में ओ लिखल छै जे ओहिमे ओ रोमन अक्षर में जे लिखल छै, ई से हिनकर ई विशेषता छियै जे जखने टाइटन घड़ी के चर्चा करै छै आ रोमन अंक की ओ रोमन में देखलाहा जे घड़ी छै से ओ मोन पड़ि जाइ छै। ई सब चीज बहुत से खास ढंग से एलैया। समय के जे पालन कोनो वकील, एकटा वकीले नहि कलाकारो करैया जे 10:30 मने 10:30, 10:29, तऽ से एहिमे एकटा वकील के से टाइम के से पंक्चुअलिटी जे एहिमे देखायल गेल है, जे ओकरा ओ नरेन जे स्कूटर स्टार्ट करैया 10 बजे, तऽ ओकरा से एकटा से पड़ोसी कहै छथिन जे तोरा घड़ी से अथी मने स्कूटर के स्टार्ट से से लोग घड़ी मिला सके। ई टाइमिंग के अपन समाज पर जे विभिन्न तरहक से समाज में जे विभिन्न से समस्या सब छै ताहि पर ओकर विवाह कोना बाजार छै, ओहिमे से वकील के की रेट छै, मने ओकरा से केना कम आंकल जाइ छै, ई सब चीज जे छै तकर वर्णन एहिमे बड़ी बेजोड़ ढंग से आयल है। समाज पर ई सब टिप्पणी जे छै से जी, खूब जी, नीक जी, प्रहार बहुत सब केने छथिन। हमरा लगैया ई एहि मामला मे अपन उद्देश्य मे हमर उपन्यासकार एकदम सफल भेल छथि जे ओ शुरुए में अपन उपन्यास में जे एकटा कहि देने छथिन, एकटा स्टेटमेंट अपन प्रकथन में कहि देने छथिन जे वकील के जीवन में जे संघर्ष होइ छै से हम देखाबऽ चाहै छी। हमरा लगैया जे ई सब चीज जे बिंदु सब छै ओकर से ओ बहुत बहुत नीक ढंग से रखलनि हेँ आ किछु विशेष जे महत्व के बात सब सेहो संगमे अनलनि हेँ। हम कनि ऋषि भाई आप कनिक आगू बढ़ि कऽ हम मिथिलाथ जी लग अबै छी, कियाकि हमरा सबके फेर धीरेन्द्र जी से सेहो किछु सुनबाक अछि। तऽ बहुत नीक अपने बहुत तरहक बात सब हमरा सबके कहलहुँ। आब हम हितनाथ जी लग अबै छी। सर, अपने से एकटा हमर प्रश्न अइ, ई प्रश्न अपने मात्र अपने टा से नहि अइ, ई प्रश्न हमरा बहुत लोक से रहैया। आ धीरेन्द्र जी के ई पोथीक बहन्ने जे छै से उत्तरार्धक बहन्ने हम इस समयक सदुपयोग एहि तरह से कऽ रहल छी जे एकटा उपन्यास हमरा सबके सामने में आयल है, हम सब एहि पर चर्चा कऽ रहल छी, एकरा एकटा मैथिली उपन्यास के रूप में एहि पर चर्चा कऽ रहल छी। कतेक ठाम हम सुनलहुँ हेँ जे हमरा अपनो कतेक ठाम जे छै से आ हमरा सन सन अनेक लोक के, अनेक लेखक के एकटा कन्फ्यूजन के स्थिति में आनि दै छै। ओ ई छै जे हमर बहुत लोग, वरिष्ठ लोक सब जे छै से सब कहै छथि जे मैथिली साहित्यमे यदि गाम नहि अइ तहन ओ मैथिली साहित्य नहि भेल। ई बराबर सुनऽ मे अबैया आ कतेक बेर जे छै से हमरा लगैया जे तहन तऽ हम मने हमर जेहन बहुत लेखक सब मैथिल मैथिली के लेखक छथिए नहि, तऽ या छथि तऽ बहुत कम अथी मे पर मने प्रोपोर्शन मे कहि सकै छी तऽ छी। तऽ ई जे छै उपन्यास हमरा लगैया एहिमे तऽ कतौ गाम नहि छै, लेकिन एहिमे मैथिल छै, एहिमे मैथिली मिथिलाक संस्कारक बात भेल छै। तऽ अपने के की लगैया जे एकरा चूंकि एहिमे गाम नहि छै मिथिला के, तैं ई मैथिली उपन्यास नहि भेलै, आ कि अहाँके अपन की विचार अइ? अच्छा, हम हमरा से नहि, हमरा बीच में गड़बड़ा जी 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 जी, इतना अच्छा रही से पूछ रहल। हमर आवाज अबैया ने? हाँ हाँ जी, जी आवाज अबैया ने? हमर आवाज अबैया ने? जी सर, आबि रहल है। नहीं नहीं, एहन कोनो बात नहीं छै, एहन कोनो बात नहीं छै। कोनो उपन्यास या कविता या कथा जाहिमे जे गाम के चर्चा नहीं रहते तो मैथिली नहीं हेतै। आब कोनो एकटा क्षेत्र में बढ़ल बनल मैथिली नहीं छै, आब पूरा विश्व में छै। आब जे अमेरिका में रहैया, जे रूस में रहैया, जे इंग्लैंड में रहैया, ओ ओतुक्का विषय में मैथिली में लिखतै तखन ने लोक ओतुक्का विषय में जनतै। आइ धीरेन्द्र जी पटना हाईकोर्ट के एडवोकेट छै, ओ पूरा 18-20 साल लिखने छथिन उपन्यास में, 18-20 साल से ओ हाईकोर्ट में एडवोकेट छै, तऽ ओकर जतेक छै हाईकोर्ट के स्थिति, तऽ से जखन ओहिठमा गेलखिन आ ओ जे गाम के विषय में लिखऽ लगता आ तखने हम मैथिली कहबै, कोनो बात नहि छै। जतऽ भाषा मैथिली छै और चूंकि पात्र जे हुनकर छनि डॉक्टर ठाकुर के मात्र कतौ नहि, दरभंगा नहि देखेलखिन, लेकिन मैथिल छथि एकठमा कहने छथिन, तऽ ताहि दुआरे ई कोनो एहन बात नहि छै जे ई मैथिली उपन्यास में कतौ ई हिनकर उपन्यास में ई कमजोरी छनि जे गाँव के चर्चा नहि केने छथिन। बशर्ते जँ निरर्थक गाँव के ओहिमे जोड़ितथिन तऽ उपन्यास गड़बड़ैतनि। उपन्यास एतेक मने सधल लिखने छथिन, एतेक जेकि प्रेमेंद्रो जी कहलनि हेँ, वशिष्ठो जी कहलनि हेँ जे एक एक एकोटा शब्द या अथी छै वाक्य निरर्थक नहि जुटल छै। तऽ ताहि दुआरे ई एकदम उपन्यास सार्थक छै और ओकरा लेल सेहो सार्थक छै। सबसँ उपन्यास लिखनाइ मे की छै, जाहि पेशा मे जे अछि ओ जे उपन्यास या ओ जे किछु ओहिमे लिखै छै तऽ ओकरा बेसी समस्या छै। ओकरा तऽ ई बुझा पड़ै छै जे कतौ छूटए नहि, कतौ बहुत चीज सोचऽ पड़ै छै। जेना एक बड़े केओ चर्चा केने रहथिन प्रायः वशिष्ठ जी, जे अही केने रहियै ने जे मनीष अरविंद जी अपन अथी लिखलनि उपन्यास या अपना पर बेसी अपने पर, ओतऽ बहुत बेसी समस्या छै। एतऽ ओ जे लिखलनि हेँ से एतेक के अलग अलग करैत और एकटा सम्पूर्ण, एहिमे बहुत बेसी पात्रो नहि छै और बहुत बेसी एहिमे अथी बुनावटो नहि छै, एकदम सोझ सोझ व्यक्तित्व पर प्रभाव छोड़े वाला ई उपन्यास छनि, पूरा मैथिलत्व वाला छै। एतऽ एकटा ई बात वशिष्ठो जी अखन कहलनि, ओ किछु किछु ओ कऽ सकै छलाह डॉक्टर ठाकुर, लेकिन आशा एतेक हुनकर मोन मे भेल हेतनि जे किछु करै लए ओ तैयार नहि भेलखिन कतौ कोनो। मने ओ जेना हुनकर देने छथिन जे हुनकर एकटा क्लाइंट छलनि हेँ जेकि शान्ति शान्ति निकेतन मे बजलकनि आ ओतऽ ओल्ड अथी शान्ति निकेतन, ओतऽ तऽ इलाहाबाद अथी कलकत्ता हाई कोर्ट मे वकालत कऽ सकै छलाह और फेर ओतऽ जमि जैतथि, लेकिन ओ काज नहि केलक। ओतऽ निराशा, ओतऽ एकटा ई भेलै जे संसार जे नियति छै, नियति पर ई लऽ गेलखिन हे जे कतबो केओ मजबूत अछि, कतबो अपना लए ओ किछु नहि अछि। और ई कनेक हमरो कमजोर लागल जे ओ एकटा देने छथिन जे ई अपन कर्तव्य के पालन नहि केलनि। ओ एहन स्थिति मे नहि रहथिन जे ओ खत्म भऽ जैतथिन या बहुत बेसी दुखी तऽ हुनका छोड़ि के गेलखिन, ओ माथ दुखाइत रहनि, एकटा साधारण नहि तऽ संजोग छै, और ओ तकर बाद तऽ आबियो गेलखिन। ताहि दुआरे ओ कोनो बहुत पैघ समस्या नहि छै। हिनका ई देखेबाक छलै जे आ शुरू से केने छथिन, ओ तीनटा चीज संग मे रखने रहथि, गीता, संविधान और एक जे सुप्रीम कोर्ट के रेफरेंस वाला जे होइ छै जे वकील ओ रखते अछि पूरा, तऽ ओ ओकरे पालन कऽ कऽ और ओ बेटा के दऽ देलखिन। नहि तऽ हुनका लग तऽ ठीक छै जे हुनका ओ केना निकलखिन एहि पर ओ ठीक छै, लेकिन ओ कतौ एहन बात नहि छै जे मैथिली गाम घरक चर्चा हो, एतऽ के जरूरतो नहि छै। ओतऽ जकर जकर चर्चा जरूरत छलैया से बहुत संक्षेप में केने छथिन। हिनका चौधरी कहलखिन आइ किया नहि अहाँ वकालत पर गेलहुँ हाईकोर्ट, ई कहलखिन हमर तऽ केस नहि अछि, ताहि पर ओ जे हुनका शिक्षा देलखिन ताहि दुआरे ओ चीज छोट छोट बात घड़ी वाला कहबे केलहुँ। और जो रेगुलर अथी छै तऽ ओ गेलाक बाद कनेक कनेक एहि दुआरे जे उपन्यास के ओतऽ बहुत बेसी शुरूहे से लगै छलैया जे हिनका कहलखिन अहाँके कतेक संस्कार बढ़िया अछि, आ ओतै 3टा सीनियर वकील जे चर्चा केलखिन जे ओ किछु बहस हेतै ताहिसँ पहिले जे सीनियर वकील तऽ हिनका किछु पर कहलखिन जे आपके ऐसा शादी बिना अच्छा है जो आपके ऐसा लड़का नहीं है, कतेक संस्कारी छी। तऽ ताहि दुआरे जे उपन्यास छनि से बहुत संस्कार माने संस्कार युक्त कतौ एहि तरहक 2019 में छपल उपन्यास जाहिमे प्रेम छै लेकिन कतौ एहन बात नहि छै, एहिमे युद्ध छै लेकिन कोल्ड वार छै, कतौ एक जेना हाईकोर्ट में हल्ला भऽ गेलै जे मारलकनि पिटलकनि, लेकिन कतौ नहि। जहन नरेने के ओ डॉक्टर ठाकुर कहलखिन जे हमरा खाली हाथ उठेलनि, ओ जिंदगी ओतै सरकार माने ईश्वर पर आबि गेलखिन जे आइ बेटा हाथ उठा सकैया तऽ काल्हि किछु कऽ सकैया, आ ओतै हुनकर नैराश्य भावना छनि। कने उपन्यास में 2टा नैराश्य भावना हमरो लागल अछि, एकटा ई, एकटा प्रेम। प्रेम बहुत बढ़िया, बहुत बढ़िया जगह केने छथिन, ओतौ नैराश्यता छै, कतौ हिनकर खाली से भेला नरेन सफल भेला, ओ अंतिम तक छै, ओतौ हुनकर कतौ व्यतिक्रम नहि छनि, बाकी सबके नैराश्य में लऽ गेल छथिन। ई तऽ उपन्यासकार के सोच छनि। ओतौ हम विशुद्ध कहलहुँ जे हम समीक्षक रूप में नहि, पाठक रूप में संवेदनात्मक संवेदनात्मक पक्ष जे छनि से कनि बेसी, संवेदनात्मक पक्ष बेसी हावी छनि, संवेदना बेसी हावी छनि, आ करुणा संवेदनात्मक पक्ष एहि दुआरे हावी छनि जे ओकरा ओहि दिशा में लऽ गेलखिन, चूँकि कवि सेहो छथि, नहि तऽ ओतऽ लड़ाई देखा दैतथिन, ओतऽ फेर ओतऽ एकटा इहो देखेने छथिन जे हाईकोर्ट के जज कहलकनि जे हमारे यहाँ जाइए, बहुत वकील हुनका कहलकनि हमरा एहिठाम आबि जाउ, कतौ, लेकिन कतौ नहि, ओ सीधा 2-3 महीना मुंशी एहिठाम रहला, आ मुंशी के बाद शांति निकेतने से हिनका फोन केलखिन। तऽ ई एकटा माने उपन्यास के या नियत के, उपन्यास संगे नियत कतऽ लऽ जेतै, ओ कतबो प्रभावशाली व्यक्त रहत नहि जानि सकैया, सएह हिनकर उपन्यास में। कारण ई देखेने छथिन जे प्रतिभावान छलाह है, लेकिन ई MBA लड़की से कऽ देलकै, आ ई स्टेशन तक गेलखिन, ओकर हॉस्टल तक गेलखिन, लेकिन गुपचुप कतौ एतऽ अपन नरेन के कतौ एकरा व्यतिक्रम नहि केने छथिन। ई हिनका हमरा जे लगैया उपन्यास के असली हीरो अछि डॉक्टर ठाकुर छलाह है। डॉक्टर ठाकुर के ई देखेने छथिन एतेक योग्यता रहै तऽ पिताक कारण एकटा इहो उपन्यास के बाद में याद पड़ै छै, पढ़ै काल में ओतेक नहि बुझा पड़त जे ओ पिताक कारण IIT Kharagpur, railway तेलवे के नौकरी केलनि, लेकिन से सब छोड़ि कऽ अपन वकालत। जी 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 जी, बहुत बढ़िया, बहुत पिताजी कारण मने वकालत केलनि, और ई बेटाक कारण वकालत छोड़ि देलनि। ई 3 जनरेशन के जे छै से आइ जे चलि रहल छै ओकरो एहिमे बहुत बढ़िया हमर लेख जे उपन्यासकार छथि ओहिमे चित्रण केने छथिन। बहुत बढ़िया सर, बहुत बहुत नीक जे छै से अपने एकर व्याख्या केलिए है जे संवेदनात्मक पक्ष जे छै से थोड़े गड़बड़ा गेल रहै। नहीं नहीं नहीं, पूछने नहीं, ठीके कहलिए अपने, अपने इम्हर उम्हर नहीं भेलिए है। आर ई सब हमरा लगे एकटा पक्ष छै एहि उपन्यास के, नीक बेजाय हम सब सब किछु ताकि सकै छी, लेकिन जे जे कारण छै जे एहि पोथी के महत्वपूर्ण बनबै छै ताहि पर अपने जे अपन बात रखलियै से स्वागत योग्य। आब हम कमलेश जी अपने लग अबै छी, समय बहुत बेसी हमरा सब लग नहीं है, प्रदीप सर से सेहो हुनकर बात जानबाक है। संक्षेप में अपने से एकटा बात हम जानऽ चाहब, एकटा पाठक रूप में जहन अहाँ एकटा किताब पढ़ै छी तऽ किछु बात सब एलै है, अहूमे पहिल जे हमर चक्र छलै ताहिमे किछु बात आयल रहै प्रवाह के लऽ कऽ, जे एहन पोथी छै जे आकार मे कम छै आ एक बेर में अहाँ शुरू से अंत तक एकरा पढ़ि जाइ छियै, से एकरा जे छै से एकर स्ट्रॉन्ग पॉइंट के रूप में, एकर एकटा महत्वपूर्ण पॉइंट के रूप में राखल गेलैए। हम एकटा एकटा दोसरो बात अबै छै, हमसब जहन बात करै छी कोनो पोथी के पढ़बाक संदर्भ में, पठनीयता के संदर्भ में, तऽ एकटा इहो बात अबै छै जे पोथी के एक तऽ ई भेलै जे हम शुरू केलहुँ आ एकदम ततेक हमरा ओ नीक लागल जे ओकरा हम नीचा राखिए नहि सकलियै, हम पढ़ैत चलि गेलियै आ खतम केलियै एके बेर। ओ एकटा स्ट्रेंथ भेलै। दोसर एकटा इहो सोच या एकटा एहि तरहक विचार सेहो छै जाहिमे कहल गेलैए जे पोथी के हम एक बेर में बहुत नीक पोथी के एक बेर में नहि पढ़ि सकै छी। ओकरा पढ़ऽ काल में जे हमरा अंदर में विचारक जे संचार है, जे विचार उत्तेजक जे ओकर पक्ष हेतै, से हमरा कतौ ने कतौ जाकर रोकि देता, कहत बस भेलै एखन रुक, एखन एहि पर विचार कर, एहिसँ आगू बात में पहिले एते तक जे बात भेलैए ताहि पर हमरा विचार करऽ के, सोचऽ के, हमरा झिझोरि मने झकझोरि देलक है, एखन हम आब आगू नहि बढ़ि सकै छी। तऽ अहाँ एकटा लेखक छी, अहाँ एकटा पाठक छी कमलेश जी, दुनू के रूप में अहाँ के की बुझाइए जे एहि किताब में जे ई पक्ष जकरा शुरू केलहुँ आ खत्म केलहुँ, ई एकर विशिष्टता छै आ कि अहाँ कहबै जे ई एकर कमजोरी छै? अहाँ के केना की लागैए? नहीं, म्यूट म्यूट पर छी कमलेश जी, म्यूट पर छी, अनम्यूट होई कृपया। एकरा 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 हम सब विशिष्टता के रूप में से लऽ सकै छियै एहि उपन्यास में, लेकिन जखन हम सब एहि उपन्यास के एकटा पाठक के रूप में पढ़ै छी तऽ हमरा सबके किछु बात एहन, चूँकि हमरा नेट कमजोर यऽ तऽ हम चाहब जे अपन बात हम कहि ली जे हँ हम वाईफाई से एखन अथी भेल छी, तऽ ताहि दुआरे हम कहऽ चाहै छी जे एहि उपन्यास में किछु त्रुटि दिस हम जाय चाहै छी, समय कम छै। एहि उपन्यास में लेखक लिखै छथि जे नारायण पटना जंक्शन के प्लेटफॉर्म नंबर 1 पर किएक ठाढ़ अछि, किएक टहलि रहल अछि, कोन उद्देश्य से कतऽ जयबाक छै, किएक जयबाक छै, से अहाँके सोचि रहल अछि। लेकिन नारायण के अपन आ दोसर ठाम लिखै छथि, मुदा तैयो एहि बात लेल परेशान नहि छल जे काज ओ कऽ रहल अछि से ओकर सहमतिसँ भऽ रहल छै। तऽ हम एहिठाम कहब जे जखन नरेन के पता छलै जे हमरा Calcutta Shanti Niketan old age care जयबाक अछि, टिकट रिजर्वेशन छलै, तऽ डॉक्टर ठाकुर ओकरा फोन कऽ कऽ बजौने छलखिन, तऽ नारायण के अपन गंतव्य पता छलै। तखन लेखक किएक लिखै छथि जे कतऽ जयबाक छै से ओकरा नहि पता छै? तऽ हम एकठाम जे छै से की और हम तकर बाद एकठाम लिखै छथि लेखक जे 10:30 माने 9 माने 10:30 बजे 10:28 10:29 में अपन ऑफिस पहुँचै छै आ ठीक 10 बजे अपना घर से जे छै से विदा होइ छै। तऽ जयबा के समय तऽ निर्धारित छै जे अपना घर पर से 10 बजे विदा भऽ सकै छथि, लेकिन लिखै छथि लेखक जे जाम बड्ड लगै छै रास्ता मे, तऽ हमरा ठीक 10:31 कहियो नहि होइ छनि, तऽ से कोना संभव छै जे जाम सब दिन एके रंग लगतै? से कोना संभव छै जे लेखक ठीक 10:28 या 10:29 मे नरेन पहुँच जाइ छथि? तऽ हमरा जनैत कतौ ने कतौ ई भेल छै जे हमर जेबाक समय निर्धारित अछि, लेकिन जामक कारण हमरा पहुँचबाक समय निर्धारित नहि अछि, किएक तऽ जाम बहुत लगै छै। ठीक, तकर बाद जे छै से एकटा लेखक लिखै छथि जे मने ओ टहलि रहल छथि आ बहुत रास बात सोचि रहल छथि, और लिखै छथि ओ प्लेटफॉर्म नंबर 1 पर ई बात सब सोचि रहल छथि, लेकिन ओहिसँ कनिके काल पहिले लेखक लिखने छथि जे ओ प्लेटफॉर्म पर से निकलि कऽ बाहर जे छै से निकलल छथि आ ई बात सब सोचि रहल छथि। तऽ जखन ओ सब सोचै छथि तहन ओ प्लेटफॉर्म पर से जे छै लेखक से 1 नंबर प्लेटफॉर्म पर से हटि कऽ ओ बात सोचै छथि। तऽ एतऽ हमरा जनैत से हमरा एकटा पाठक के रूप में ई बात खटकैत अछि। अच्छा, लेखक एकठाम प्रयोग केने छथि मिथिलांचल, तऽ जखन जखन हम अहाँ मिथिलांचल शब्दक प्रयोग करबै, लेखक करथिन या नरेन करतै या डॉक्टर ठाकुर करथिन, तऽ मिथिला शब्दक प्रयोग के करतै? ओहुना जे छै एखन से मिथिलांचल शब्दक प्रयोग जे छै। अच्छा, हम बस कनिक जे छै से और 2 मिनट समय लेबऽ चाहब। हाँ, कनि जते जे जल्दी भऽ सकै एहि हम दुआरे जे बात सामान्यतया करकरौआ जा अथा, हाँ हाँ, हम दू मिनट। एक मिनट लिअ, करकरौआ कमलेश जी, एक जार आ मिनट। थाहा थही भरल, ई दूटा शब्द जे छै, थाहा थही ठार हम सुनने छलियै या, हाँ, लेकिन थाहा थही भरल आ करकरौआ जार, ठीक ठीक। ई शब्द पर आ एकठाम छै जे डॉक्टर के डॉक्टर ठाकुर के नजर चढ़ि गेला नरेन, जे कि नजर चढ़नाइ के मतलब होइ छै सामान्यतया जे नकारात्मक सेंस में, दुश्मनी के सेंस में हमसब नजर चढ़नाइ के लै छै जे नजर चढ़ि गेल। तऽ ओतऽ जे छै लेकिन डॉक्टर ठाकुर ओकरा स्नेहसँ प्रेमसँ जे छै से देखै छथिन, ओकरा प्रतिए हुनकर अथी स्नेह बढ़ै छनि। तऽ ओतऽ नजर चढ़नाइ शब्द जे छै से हमरा जनैत एकटा पाठक के रूप में हमरा खटकैत अछि। जे समय कम छै तैं और फेर जी जी बात। जी कमलेश जी, देखियौ एहि भऽ गेल, भऽ गेल हमर, तरहक भऽ गेल। हँ, एहि तरहक आयोजन के विशिष्टते यह छै जे हमसब जे गप कऽ रहलहुँ हेँ, जाहि तरह के प्रतिक्रिया जी हमसब जी दऽ भऽ रहलियै गेल, भऽ गेल से आब। हँ, से प्रत्यक्ष रूपसँ हमर लेखक सेहो सुनि रहल छथि आ हमरा लगैए इएह जे छै से हुनका लेल सबसँ पैघ जे उपलब्धि होइ छनि एहि तरहक आयोजन मे, जे अलग अलग लोकसँ जे छै से बहुत तरहक बात हुनका पता लगै छनि, जे हुनकर क्रमशः हुनकर आगूक यात्रा मे से हुनका बहुत सहयोग करतनि। तऽ हमरा विश्वास अछि जे धीरेन्द्र जी ई सब बात के सुनि रहला है, नोट कऽ रहला है। आर अंत मे एहि एहि चक्रक अंत मे हम अबै छी अपन आदरणीय प्रदीप बिहारी जी लग। सर, अपने एकटा हमर सभक बीच मे लिविंग लेजेंड छियै, खास कऽ के जखन उपन्यासक बात अबै छै, मैथिली साहित्यक बात अबै छै, तऽ एकटा गार्जियन के रूप में हमसब अहाँसँ आब एकटा प्रश्न पूछऽ चाहब। एकटा नहि, एकटा बुझू जे एक प्रश्न में दू प्रश्न हम पूछऽ चाहब जकर उत्तर एक संगे अपने दिए। से ई जे एहिमे पहिल बात जे ई जे उपन्यास छै, सब उपन्यास, अपनो उपन्यासकार छियै, कएटा उपन्यास लिखने छियै, हर उपन्यास के माध्यम से एकटा कोनो संदेश हमसब समाज तक पहुंचाबऽ चाहै छी। तऽ एहि उपन्यास के पढ़ला के बाद में की पाठक ई बुझि सकलै जे लेखक कहऽ की चाहि रहल छथिन एहि उपन्यासक माध्यम में? जेना ऋषि जी कहलखिन जे एकटा उपन्यास में एकटा जे छै से केंद्रीय कथा रहै छै, तकर बाद कएटा अंतर कथा उपकथा सब रहै छै। तऽ ओ जे केंद्रीय बात जे छै, कथा जे छै, मुख्य कथानक जे छै, से की हमर पाठक लग पहुंच सकलैया? आ जब पहुंच सकलैया तऽ की ओहि रूप से पहुंच सकलैया जेना कि लेखक पहुंचाबऽ चाहलखिन हेँ? एक तऽ ई। दोसर, हमरा मोन अइ सर, अपने जहन हैदराबाद आयल रहियै तऽ जीवकांत जी के संदर्भ में एकटा बात हमरा अहाँ कहने रही जे अहाँ सब अपन आरंभिक समय में जखन कोनो उपन्यास हुनका लग लऽ कऽ जइयनि तऽ ओ देख कऽ कहैत जे हो उपन्यास लिखला, एकरा ई कथा योग्य छ, एकरा उपन्यास किया कऽ देलक? आ जखन कथा लऽ कऽ जइयनि तऽ कहैत जे ई जे छै से उपन्यासक योग्य, एकरा कथा में किया छोड़ि देलक, एकरा उपन्यास करब। तऽ आइ यदि मानि लिअ अहाँके जगह में धीरेन्द्र जी होइत आ अहाँ जे छै से जीवकांत जी के जगह में होय, तऽ अहाँ धीरेन्द्र जी के की कहबनि? की भेलनि ई उपन्यास भेलनि ई कथा, दीर्घ कथा जकरा आर पैघ उपन्यास कयल जा सकै छलै, आ कि जे छै से बड़ बढ़िया जेना होबाक चाही तहिना भेलनि? तऽ एहि दूटा बात पर सर कनि अपने अपन बात रखी। हँ, ई सबसँ पहिल बात जे छै, सब गोटे के बात हम सुनलहुँ, पहिने एहि दुनू बात पर आबी जे एहि कथा, एहि उपन्यासक जे छै से मूल स्वर के बात भेलैया। तऽ मूल स्वर जेना हम पहिले अपन वक्तव्य में पहिनो कहने रही जे उपन्यासकार एहिमे एकटा एहन वर्ग समाज के, एकटा एहन प्रोफेशनल जकर बात नहि एलैया तऽ ओकर व्यथा कथा कहथिन जे ई वर्ग जे छै जकरा समाज एहि तरहे देख रहल छै जे कोनो काजक काज नहि छै, या कोनो नहि भेल तऽ चलू वकील बनि जाउ, ओकर स्थिति की छै, ओ कोना जीव रहल छै, ओ समाज के संग चलै छै, समाज से दूरो रहि रहल छै। तऽ ताहि के हमरा जनैत उपन्यासकार एहि बात के लऽ कऽ आगू बढ़ला है। इएह बात एकटा देखलखिन हेँ जे लोकके जे एकटा मान्यता छै वकील के सम्बन्ध में, तकरा ओ फरिछ केलखिन हेँ। हिनकर कहबाक, उपन्यास लिखबाक एकटा ई ध्येय छनि जे ओ समाज के ई कहलखिन हेँ जे वकील जे छै सेहो अहीं सब सन छै आ ओतबे संघर्ष करै छै, अपन प्रोफेशन मे ओतबे काज करै छै, से छै। दोसर बात ओहिपर हम अंत मे आयब जे उपन्यास के कथा आ कथा के उपन्यास। दोसर किछु बात एहि दुआरे हम कहलहुँ कथा के उपन्यास जे हम अपन प्रायः अपन जे हम आओर किछु बात कहऽ चाहै छी ताहिसँ भऽ सकै छै ओ स्पष्ट होइ, तैँ ओहिपर हम अंतमे आयब। जी जी अहाँ सबके जतऽ एतऽ गप चल एखन भेल छल जे एकटा ओहू पर हम एक पाँति कहऽ चाहब जे गाम नहि छै तऽ ओ मैथिलीके वस्तु भेलै कि नहि, अखन ई बात भेलै, खूब चर्च भऽ रहल छै। हमरा जनैत एहिमे सबसँ बेसी महत्वपूर्ण छै जे मैथिल, मैथिली आ मैथिलीक या मैथिलियत्वक निजता छै कि नहि ओहिमे। गाम तऽ एकटा परिवेश छै, गाम एकटा स्थल छै। हम नाटकमे एकटा स्टेज जे क्रिएट करै छियै से होइ छै। ओहि चीजके हम कोनो शहरी वातावरणमे कऽ रहल छियै, तऽ ओतऽ हम ई देखै छियै जे ओकर पात्रमे, ओकर व्यवहारमे, ओकर भाषामे, ओकर परिवेशमे मैथिलीके निजता छै कि नहि छै। जँ गामेमे रहि कऽ निजता नहि हेतै तऽ हम ओकरा कतहुसँ मैथिलीक वस्तु नहि मानै लए तैयार छी व्यक्तिगत रूपसँ। आ जँ इंग्लैंडेमे रहि कऽ, अमेरिकेमे, कैलिफोर्नियामे रहि कऽ मैथिलीक निजता ओहिमे अबै छै, ओकर भाषा अबै छै, ओकर व्यवहारमे ई संस्कार अबै छै, तऽ ओ मैथिलीक वस्तु हेतै। ई हमर मान्यता पर अछि आ ई होमक चाही। कथा जे एहि उपन्यासके थोड़े टेक्निक पर हम बात कऽ रहल छी, जे उपन्यास जेना कहलहुँ पटनाके प्लेटफॉर्मसँ शान्ति निकेतनके ओल्ड एज होम धरि गेलैए, आ उपन्यासकार सब ठाम जेना लिख रहल छथिन तऽ कतहु कतहु ई उपन्यास खूब मोनोटोनी भऽ जेतै। जेना जे फ्लैशबैक अबै छै, प्रत्यक्षमे अबै छै, तेना ई उपन्यास मोनोटोनी होइतै। मुदा हम हिनकर कुशलताक प्रशंसा करै छियनि जे एहिमे बहुत रास एहन एहन चीज ओ देलखिन हेँ जे लोकके ई पढ़ऽ कालमे जते काल ओ पटना जंक्शन पर बहुत लेट जे छै हावड़ा दानापुर ट्रेन, ताहि ट्रेनके प्रतीक्षामे पाठकके मोन नहि औगताइ, ताहि दुआरे बहुत रास बात कहलखिन हेँ। वातावरण निर्माण जे होइ छै ओ वातावरणके निर्माण कऽ कहलखिन हेँ, जकरा मतलब दृश्यके रूपमे वशिष्ठ कहने छलाह हे, चर्चा केलनि जे वातावरण निर्माण जे छै से वातावरण लेखक निर्माण करै छै, तकर बाद ओ बात ओ पात्र छै वातावरणके जे एलिमेंट होइ छै से अपने बजै छै। तेहन तेहन एक दूटा बानगी हम एहिमे देबऽ चाहब। जेना ई कहलखिन, लिखै छथिन जे रेल के जे सीटी एलैए से ओतऽ ओ बहुत भोंक के आवाज अबै छै, जे आइ काल्हि के रेल के होइ छै। ओतऽ ई लिखै छथिन, हम जनै छियै जे सीटी माने तऽ जे छै पिकारी पारि के जे अबै छै से, एतऽ सुनै छथिन एकदम भोंक कऽ के अबै छै। तऽ ओतऽ ई अपन बात लिख कऽ हमरा जनैत ई स्वर स्वर के जे सामंजस्य छै तेकरा ओ बहुत बढ़िआँ जकाँ ध्वनि आ जे छै से स्वर ओकर सामंजस्यता के ओतऽ ई रखलनि हेँ जे होइ छै। जेना एकटा बहुत बढ़िआँ जाड़ छै, करकरुआ जाड़ छै, घुमि रहल छथि, कखनो अपने जे छै जैकेट के कानमे लै छथि, ई छथि, ओना अबै छथिन। देखियौ कखन केना केना शिफ्ट करै छै, केना केना कथानक शिफ्ट करै छै, फ्लैशबैक मे जाइ छै। तऽ बच्चे ई हम हिनकर हमरा ई नीक लागल ई बात के, तैं हम एतऽ राखल चाहै छी जे ओ एकटा बड्ड बूढ़ छथिन, प्रायः 75-76 वर्षक वृद्ध छथिन, जे ओ सीमेंट वाला बेंच पर बैसल छथिन आ ओ अपन कान झपने छथिन। तऽ ओकरा हाथ पकड़ै छथिन जे बाबा एतऽ अहाँके कष्ट तऽ नहि अछि, अहाँ दोसरो ठाम जा सकै छी। ओ कहै छै नहीं नहीं, मुझे कोई कष्ट नहीं है, चिंता मत करो। इएह हिनकर डायलॉग छनि, तुम चिंता मत करो। आ ओतऽ ई छथिन वर्तमानमे, फेर ओतऽसँ फ्लैशबैक मे छथिन केना जे अपन चिंता करैत जखन एकाएक बैसल छथिन तऽ पिता कोना हिनका माथ पर हाथ दै छथिन आ पिता के डायलॉग छै ओते जे चिंता चिंता किया करै छी। जखन अपन बेरोजगारी आ पल मे जखन अपन ओसारा पर बरामदा पर बैसल छै ओ कथानायक नरेन, तखन ओकर पिता कतौ सब छथिन, ओकरा हाथ कहै छथिन जे बहुत एना चिंता नहि करी। तऽ ई एकटा लेखनक आ एकटा जे हम कहियो शिल्प कहियो ने एतऽ शिफ्ट करऽ के। दोसर बात ई छै होइ छै जे पाठक जे से बोर नहि हुए, पाठक पढ़ब छोड़ि नहि दिया, आ तें ई अंतरसूत्र जे बैसै छै, एकटा 75 वर्षक वृद्ध छथिन, एकटा पिताके बात छै, से से एकटा बहुत बढ़िआँ बढ़े के जे ओहिमे जेबाक जे बात छनि से एकटा गप ई केलनि। जूनियर सीनियर वाला जे क्राउडेड की कहै छै, एवर क्राउडेड नेवर क्राउडेड के बात हितनाथ बाबू केने छलाह है। तऽ तकर बाद एकटा चीज आर हम गप करऽ चाहै छी एहिमे, जे सब एकर वातावरण निर्माण करै छै, जे अहाँ कथा उपन्यासक गप कहलियै ताहिमे कहै छी जे एकटा तऽ केन्द्रीय भाव जे छै, केन्द्रीय विषय छै जे कथामे चलैत रहै छै, तकर बाद कतहु कथा उपकथा सब एहिमे चलै छै। आब उपकथा एहिमे केहन चलै छै, एकटा जे ओ जखन नरेन गेला है तऽ एक दिन हुनका देखै छथिन जे सौंसे देह कुंजी के झावा लटकेने एक आदमी भेटै छै। पूछै छै अहाँ के छी, तऽ कहै छै जे हम सबटा के ताला खोलै छियै। आँय, तऽ कहै छै अहाँके केना बुझाइया जे की कहै छै कोन ताला के लिखल छै जे फलना के? कहै छै सरकार एते दिन से हम करै छियै, हमरा केना अहाँके कोना सबटा सेक्शन याद रहैया? देखियौ ओतऽ की कहै छै, ओ एकटा ओ कथा कहै छै जे अहाँके कोना सबटा सेक्शन याद रहैया। ओ राम नरेश नामक पात्र छै, आ जखन ओ घुरि कऽ जखन फेरो एला है तऽ देखै छथिन राम नरेश बदला गेल छै, ओ रिटायर कए गेल छै। तऽ राम नरेश सन एहन पात्र जे जे हिनका देखैत रहथिन, तखन एकटा ओतऽ प्रश्न उठै छै जे राम नरेश के जखन घुरि कऽ गेलखिन तऽ हिनका नहि बुझल छनि जे ओ रिटायर कए गेलनि? ओहि से एकटा आर प्रश्न जे डॉक्टर ठाकुर के संबंध में अखन अपने सब प्रश्न करिए से एकटा आबि रहल छै, हमरा मन मे उठैया जे एखन एकटा बड बढ़िया हमहूँ सब संयोग से 3 गोटे बैंकर छियै एहिमे, तैं एकटा हमरा सबके अपना ओहिठाम टेक्निकल बात वर्क लाइफ बैलेंस के बात खूब चलि रहल छै जे हमहूँ सब बहुत व्यस्त रहै छी, एहिमे जे वकालत पेशामे लोक छथि से बहुत व्यस्त छथि। तऽ वर्क लाइफ बैलेंस के जे छै से कमोबेश डॉक्टर ठाकुर ओकरा मिस केलखिन हेँ, ओ नहि बना सकलखिन हेँ। तकर पाछू कथाकार के एकटा इहो बात छै, उपन्यासकार के जो एतेक एकटा एतेक पैघ स्तर पर ओ पहुँच गेलखिन हेँ, हुनका लए आब कानून आ क्लाइंट आ सबके अतिरिक्त कोनो बात रहिए नहि गेलनि हेँ, ओहिमे लागल रहलै हेँ। तऽ ओतऽ एकटा छै, एतऽ हमरा एकटा थिएटरके बात हमरा मोन पड़ैए। थिएटरमे कहल जाइ छै जे एक्टिंग जखन करी, मे कहल गेल जे एक्टिंग करी तऽ एकटा कहै छै जे एक्टिंगमे इन्वॉल्वमेंट जे हेतै कलाकारके से कैरेक्टरमे 100% हेतै। कहै छै नहि नहि नहि, ब्रेक शायद कहलखिन हेँ जे नहि 100% इन्वॉल्वमेंट नहि होमक चाही, इन्वॉल्वमेंट कम हेतै। जो 100% इन्वॉल्वमेंट हेतै तऽ जखन केकरो वध करऽ के हेतै तऽ मारि देतै, ओते कलाकारके मारि देतै ओ। तैं इन्वॉल्वमेंट जे छै से कम से कम 90%, 80%, 85% से बेसी एक्टिंग में कखनो अहाँ कैरेक्टर में अहाँके इन्वॉल्वमेंट नहि होमक चाही। हमरा जनैया कथाकार के एतौ जे छै से डॉक्टर ठाकुर के जे इन्वॉल्वमेंट टुवर्ड्स हुनकर प्रोफेशन छनि से एतऽ होमक चाही। ई इन्वॉल्वमेंट जे एतेक बेसी भऽ गेलैया से ओतऽ जाकऽ जे छै हुनका लेल, हुनका जीवन के, हुनका परिवार के लेल, हुनकर पर्सनल लाइफ जे छै, केकरो पर्सनल लाइफ के ई चीज करै छै। दोसर एकटा प्रश्न अहाँ गप होइ छल जे अहीं सबसँ पहिले पुछलियनि जे वशिष्ठ सर जे ओ डॉक्टर ठाकुर किया चल गेलखिन ओतऽ, ओतऽ किया पठा देलखिन। तऽ एतऽ चूँकि व्यक्तिगत बात छै जे सबटा कतबो पैघ अहाँ लोक रही, परिवार जे छै से परिवार के छै। कोनो पात्र ओहिपर हम बादमे अबै छी एक मिनटमे। जे एखन हमरा एकटा चीज तऽ महेंद्र मलंगियाके एकटा नाटक मोन पड़ै छल, ओरिजिनल काम। ओरिजिनल काम के जे ओकर नायक जे छै उचित लाल, उचित लाल के पिता जे छै कंपनी, तऽ वएह बात चलै छै। ओ कहै छै नहि घरमे इएह हेतै ओ हेतै, ओहो बेटा पिता पुत्रक बात छै। आ तहन एहिना भेलैए जे एकटा बात पर जे ओ जूता कीन लेलकै ताहि पर जे डटै छै जे ई छै, तऽ ओ बाप पर हाथ उठा लै छै उचित लाल। तऽ उचित लाल जखन हाथ उठबै छै तऽ ओतौ वएह हमरा पढ़ैत पढ़ैत ई लागल रहए, मोन पड़ैत रहए ओ दृश्य जे एकाएक ओ सर्द भऽ जाइ छै, कंपनी कंपनी एकाएक भऽ जाइ छै आ तकर बाद से ओ छोड़ि दै छै, ओ सब नैराश्य आबि जाइ छै। अरे हितनाथ बाबू चर्च केलनि जे नैराश्य, ई नैराश्य बोध जे छै से प्रायः हमरा जनैत ओम्हर लऽ गेलखिन हेँ उपन्यासके। दोसर चीज छनि जे आ ओ अहू दुआरे जस्टिफाई केलखिन हेँ से हिनकर कहब छलनि जे जखन लिखल जाइ छै, जखन एकटा लेखक लिखैया, सब गोटे कथा लिखै छी, उपन्यास लिखै छी, तऽ एकटा स्थिति अबै छै ततऽ सर कथा स्वयं अपनाके लिखऽ लगै छै। तहिना प्रायः ई जतऽसँ लिखऽ चाहलनि हेँ, बीचमे हिनका लागल हेतनि जे एतऽ तक हम प्रायः कहि देलियै ई बातके जे एकटा वकीलके जीवन समाजमे की छै, समाजके जे मान्यता छै वकीलक प्रति, तकरा सब बात हमे कहि देलियै। तैँ ओतऽ जाकऽ बहुत बढ़िआँसँ ई जस्टिफिकेशन एक तरफा ओ नैराश्यमे जाकऽ भेलैया। लेकिन ओहिठाम थोड़े बात ई कहै छथिन डॉक्टर ठाकुर, कहै छथिन जे हम ई पश्चाताप कऽ रहल छी। ओ सबठाम इएह कहै छथिन, कतहु नहि कहलखिन, कहै छथिन जे नरेन हम पश्चाताप कऽ रहल छी। आ पश्चाताप करबाक लेल हुनका ई चीज नहि भेटलनि जे एकटा ओ ओल्ड एज होम खोलैत या एहन कोनो कानूनी बात करैत जे ई करब। दोसर बात ई छै यदि ओ बेटाके विरोधोमे आ ओहिके लेल कोनो कानूनी बात लेता तऽ केकरा हानि पहुँचेथिन, ओहि बेटेके। तैँ एकटा नैराश्य बोधके लऽ कऽ डॉक्टर ठाकुर ओतऽ चल गेला हमरा जनैत, या प्रायः हिनकर ई बात रहल हेतनि। ओकर ओहिके पाछाँ एकटा आर बात छै, जेना डॉक्टर ठाकुरके जे बैकग्राउंड छनि ओ पढ़लथि, बाहर पढ़लथि, ई भेलनि आ ओ भारतमे या खास कऽ पटनेमे एहि दुआरे रहला जे हुनका अपना पिताके देखभाल करबाक छलनि। तऽ एकटा बेटा जे अपन पिताके कारण अपन सबटा कैरियर, नम्हर नम्हर कैरियर छोड़ि दै छै आ तकरा जखन अपना बेटासँ एहि तरहक हाथ होइ छै जे हाथ उठा लै छै ओकरा मारय लए, तऽ हमरा नहि जनैया जे कथाक एकटा स्वाभाविक विकास जे होइ छै, कथाक एकटा मतलब वास्तविक यथार्थक जे बात होइ छै, तऽ ओतऽ यथार्थमे तकर बाद लोग एकटा रिएक्शनमे कुछ सोचऽ लायक रहै छै कि नहि, से हमरा कनि ओहिपर ई होइया। तकर बाद ओ नैराश्य अबै छै जे नैराश्य दिस एकरा पठेलखिन हेँ। तखन कथाके या उपन्यासके जखन केन्द्रीय तत्व तकबै तऽ ओतऽ तक जेतै, से बात भेल। जहाँ तक उपन्यास आ कथाके गप अहाँ कहि रहल छी, तऽ उपन्यास कथामे ई बात ई छै जे वातावरणक निर्माण जे छै, हिनकर डायलॉग छनि आ जे पात्र सब एलैया, कएटा पात्र एलैया, तकर अपन अपन कथा छै। छोट छोट कथा की हम एकटा लघु कथा छै, जेना डॉक्टर ई चौधरी जे छथिन हुनका कहै छथिन जे आइ तो नहि गेलहक तऽ कहै छै आइ हमरा कागज नहि छै, हमरा नहि छै कागज, मन निकल हमरा कोनो काज नहि छै। तऽ कहै छै नहि, काज हुए नहि हुए एकटा वकील के कोर्ट जेबाक चाही। ई एकटा हुनकर अनुशासनक बात सेहो छै। आ दोसर बात एतऽ एकटा लघु कथा छै, एकटा लघु कथा ओहूठाम छै जे जखन ओ की कहै छै बाढ़नि देनिहार जे छै से आ ओ कुंजीवला जे कुंजीवला जे कहै छै जे अहाँके केना मोन रहैया जे कोन सेक्शन मे ई छै, तेना पूरा ई 40 कमरा के जे छै से हमरा बुझल रहैया जे कोन ताला ककरो से खुजतै। तऽ तेहन तेहन कथा जे छै से एकटा एकरा उपन्यासक प्रवृत्ति दिस, उपन्यास दिस अग्रसर करै छै, तें एकरा उपन्यास कहल जा सकै छै। एकटा बात और एहिमे हमरा किछु लागल जे थोड़े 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 कतौ मिस केलनि हेँ, या हमरा जेना लगैया भऽ सकैए ओ अपन बात कहता। जेना एकटा बड्ड आम बात छै जे एते काल प्रतीक्षा कए रहल छै नरेन, सब कुछ करै छै, ए सी कोच मे बैसै छै, B2 मे ओकर ओकरा बुझल छै, भऽ सकै छै ई टिकट कटेने होय या किछु होय, लेकिन एते कला के बाद ओ रिजर्वेशन चार्ट मे अपन नाम किया तकै छै? छै जे ओ जाकऽ अपन नाम तकै छै। आब तऽ ई चीज, आब तऽ लोकके प्राय ओम्हर रहितो नहि छै, तऽ से एकटा चीज लगैया एहिमे जे सुरक्षा असुरक्षाके बात कमलेश जी केने छलाह है, तऽ से प्राइवेट सेक्टरके या वकीलके जीवनके असुरक्षा पर ओ बहुत मार्मिक दृश्य एलैए। ओ जे अहाँ उपन्यास आ कथाके बात कहै छी ओतौ एलैए। ओ पात्र छै विकास, जे विकास हिनकर कलीग छलनि, हिनका हिनका संगे बैस कऽ काज करै छलनि, ओकर ओ जे मृत एक्सीडेंट मे मोकामा जाइत मृत्यु भऽ गेलै, ओकर परिवार एलैए, ओकरा देखलखिन हेँ, एकटा ओकरो कथा विकासोके कथा एहिमे आबि रहल छै। लेकिन ई सबके संगे एकटा टेक्निकल बात आर कतौ कतौ पाठक के भ्रमित करै छै। ओना ओ एकटा शब्द मे जोड़लखिन हेँ जे डॉक्टर ठाकुर के जे मुंशी छथिन सेहो उनको नाम भी जे छै से विकासे छनि प्रायः। हँ, जकरा मुंशी ओहिठाम रहै विकास छथिन लिखै अंतिम। छथिन ओहिमे ओहिमे जी। जकरा एहिठाम रहै छथिन तकरा एहिठाम। तऽ हमरा लगैए ई जे पाठक के कतौ कतौ मतलब सपाट ढंग से यदि ओ ओहि तरहे नहि पढ़तै तऽ सपाट ढंग से कतौ एकटा भ्रम नहि भऽ जाय। आ लेखक के कोनो नाम से भले ओ ओकर प्रोफेशन के साथ ओ नाम जोड़ल जाय, मुदा हमरा देने जे एहिसँ थोड़े बचत चाही छलै नामकरण मे ई भेलै, हम जेना बुझि रहल छियै से बात बुझि रहल छियै। आ ई हँ हँ एकटा चीज आर हम एहिमे कहऽ चाहब जे कथा के जे प्रवाह छै, बुझलियै, कथा एकदम स्ट्रेट लाइन कथा जे छै, तकर बाद जतऽ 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 ओ कथा जा रहल छनि, हिनका बुझल छनि जे हम कथा के कतऽ लऽ जाकऽ रखबै। तखन ओ एकटा एखनुक समय मे जे ई सबटा अपन बात जे अंत मे जाकऽ एकटा की ठाढ़ करतै, तऽ ओ सम्पूर्ण प्रगतिशीलता जे छै, जे एते संघर्ष करै छै, नरेन सन के लोक जे संघर्ष करै छै, संघर्ष डॉक्टर ठाकुर सेहो केने अपन समय मे संघर्ष केने रहथि, या नरेने के जीवनसँ कोनो एकटा वकील के प्रारंभिक समय से ई बात कहल जा सकै छै जे बुढ़ारी तक जाइत जाइत ओकर संघर्ष कते संघर्ष करै छै तऽ ओतऽ पहुँचै छै। कोनो प्रोफेशन मे लोक संघर्ष के बाद ओतऽ पहुँचै छै। तकर बाद एकटा ई मैसेज ले जे एतऽ अखन चर्चा मे जे बात के सब गोटे एकरा केलिए जे एकटा मैसेज ओकर अंत के ओ जे मैसेज छै से चीज आर कनि आर प्रगतिशील जकरा कहै छै अगर प्रगतिशील टाइप से होइतै। लेकिन हुनकर मनस्थिति जखन एकटा लेखक के मनस्थिति से हम ओहिमे पैसै छी तऽ हम जे बुझि रहल छियै तऽ हम ई बुझि रहल छियै ओहिमे जे अपन ओ बात कहलखिन हेँ जे पहिले हम कहलहुँ हेँ जे हमरा वकीलक जीवन आ ओकर सामाजिक मान्यता के एकटा खंडन करबाक लेल बुझेबाक लेल कहलखिन जे देखियौ वकील एकटा एहन होइ छै, एकरो देखियौ अहींके पार्ट एंड पार्शियल इहो अछि। आ तकर बाद जे छै ओतऽ ओ तकर बाद ओ करै छै जे ओतऽ जाकऽ ओ जे डायरी छै ललका डायरी, तऽ ओतऽ जे वात्सल्य छै नरेन के प्रति, ओ एकटा वात्सल्य आबि गेलै जे बेटा से जिनका जे दुखी छै से नरेन के प्रति जे वात्सल्य छै, आ जे सब ओ वात्सल्य छै आ सबसँ जिम्मेदार लोक सबसँ विश्वासी लोक नरेन के बुझि रहलखिन, तैं चिट्ठी लिख कऽ पठेलखिन हेँ। तऽ तैं ओ प्रायः एहि दुआरे पठेलखिन हेँ, एतऽ हम एहि रूपमे एकर सकारात्मकता के लै छियै जे नरेन जखन हुनकर ओ चैम्बर लै लए तैयार नहि होइ छथिन, हुनका होइ छनि जे हम चैम्बर लेबै तऽ काल्हि भने पटना हाईकोर्ट मे हेतै जे हिनका भगेबा मे हिनको एकटा हाथ छलनि हेँ, किछु बहुत रास बात भऽ सकै छै। तऽ ओ सबटा के छोड़ि कऽ जखन एलखिन हेँ आ बाद मे जे ओ ललका डायरी हुनका संविधान के प्रति नहि पठायल गेलै, हुनका ओ तीनू चीज मे दूटा नहि पठेलखिन हेँ डॉक्टर ठाकुर, हुनका पठेलखिन हेँ अपन ओ डायरी जे रेफरेंस वाला डायरी छै, एहि दुआरे जे हम अपन बात एकटा दोसर पीढ़ी के एहि रेफरेंस से ठाढ़ करी। हमरा एतऽ एहिमे एकटा उपन्यास मे एकटा प्रगतिशीलता लागि रहल अछि। ई उपन्यासकार एतऽ आबि कऽ ठाढ़ केलखिन जे एहि प्रोफेशन मे अहाँ छी, अहाँ ईमानदार छी, होशियार छी, तैं अहाँके हम ई पठेलहुँ जे हमर ई जे आगू के नहि जे कारवां बढ़ेनाइ से अहाँ बढ़ा सकै छी, अहाँ बढ़ाउ, हम तऽ नैराश्य मे एतऽ छी जे छी। तैं हमरा लगैया जी जे ई जी जी उपन्यास सेहो छै। मास्टर साहेब जे कहथिन तऽ मास्टर साहबके अपन ओ तऽ ओहि जगह कहथिन, लेकिन एहि दृष्टिए एतय जे छै निश्चित रूपसँ एहि किताबके उपन्यासमे उपन्यासक जे बात छै से सब अबै छै। जहाँ धरि कमलेश जी एक दूटा जे प्रश्न कहलखिन, ओहिमे केलखिन जे प्लेटफॉर्म पर ई केना, ओ सोचै छै जे हम कतऽ जा रहल छी, किया जा रहल छी, तऽ ई तऽ कोनो एहन स्थितिमे बुझल तऽ रहै छै जे हम फलाँ ठाम जाइ छी, लेकिन ई आम धारणा छै लोकके जे अपनाके आदमी अन्दरमे दू तरहक छै, आत्मा कहै छै हम किया जा रहल छी, हमर तऽ केओ तेहन सरोकारीमे छथि नहि, हमर एहि तरहक चीज छै, ताहि सब तरहे शायद लेखक लिखने, तऽ एहि पर लेखके बेसी करता, हमरा कहब ओते उचित नहि, बुझलियै। तैँ हमरा लगैए जे ई निश्चित रूपसँ उपन्यास छै आ एकर की कहै छै डायलॉग छै से वातावरणके निर्माण छै, भाषा तऽ छैहे एहन जे अहाँके पकड़ने रहत भाषा, ओहिके सङ्गे अहाँके तादाद मिला कऽ चलऽवला बात छै। कोनो एहन शब्दक प्रयोग नहि छै जे कतहु अखरि जाय आ अटकि जाय, से नहि छै, से सब बहुत सावधानीसँ कयल गेल छै। आ जी सर। पूर्णतः एकटा पठनीय उपन्यास छै, एकरा पढ़ल जेबाक चाही। जे लोकनि सुनि रहल छथि, श्रोता लोकनि, हम आग्रह करबनि जे ई उपन्यास जरूर पढ़थि। ई उपन्यास पढ़लाके बाद लगतनि आइ के एकटा दोसर बात आर छै जे एकर कलेवर जे छोट छै, कम उपन्यास के कम पृष्ठ में कहि देब सेहो एकटा कलाकारी होइ छै, सेहो तहूमे सफल भेल छै। तैँ कम पृष्ठ 88 पृष्ठक उपन्यास पाठक के लेल बहुत सहज छनि, बहुत समय साधे नहि छै जे बहुत समय लगतनि पढ़यमे, ओ आसानी पूर्वक पढ़ि सकैत छथि। तैँ सब कोइ पढ़ैत, बिल्कुल एहि पठनीय उपन्यास के हमसब स्वागत करैत छी एहिठाम। बहुत बहुत हम एक बेर फिर धीरेन्द्र भाई के धन्यवाद दै छियनि उपन्यास लिखबा लेल। जी सर, बहुत बहुत धन्यवाद। व्याख्या के कहलियै, अपने स्पष्ट कऽ देलियै, कारण ई सब जे प्रश्न हमसब रखलहुँ हेँ आ जाहि पर गप केलहुँ हेँ, एकर मुख्य उद्देश्य इएह रहै छै जे हमर जे श्रोता लोकनि छथि, लेखक तऽ उठते, जे श्रोता लोकनि छथि हुनको सबके पता लगनि जे ई पोथी केहन भेलैया। आ काल्हि जहन हुनकर मोनमे एहि तरहक प्रश्न हेतनि तऽ हुनका आजुक कार्यक्रम के माध्यम मोन पड़तनि जे एहि प्रश्नक उत्तर से हमरा प्रदीप बिहारी जी के, ऋषि वशिष्ठ जी के, हितनाथ झा जी हमरा दऽ देने छथि। तऽ ताहि लेखे हमरा लगैया ई बहुत महत्व। हमरा डर भऽ गेल छलै कनि काल लए, भाई धीरेन्द्र जी अचानक से जे छै से नेटवर्कक कारणे बुझाय निकलि गेल रहथि, तऽ हमरा भेल जे आब समापन करबाके हमरा हुनके सुनबके, हुनका लग हम आब अबै छी, हुनकर बात लेब। लेकिन ताहिसँ पहिले एक कनिक एक रति हम क्षमा चाहब अपने सब गोटासँ जे एकटा बीच के चरण चरण के हम अपने सभक अनुमतिसँ आइ स्थगित कऽ देबै, आइ रोकि देबै। ओ जे होइ छै अपन अंतिम जे एकटा बात कहबाक जे एकटा हमर सबके चरण रहैया, तऽ हमरा लगैया हमसब सब गोटे बहुत रास बात कहि देने छी, अंतमे एकटा ओकर कंक्लूजन देबाक तेहन कोनो प्रयोजन नहि। अहाँ सभक साथी हमही कहि दी जे मूल रूपसँ ई एकटा बहुत बढ़िआँ उपन्यास भऽ कऽ एलैए। जरूर कतौ कतौ कोनो प्रश्न सब उठै छै, लेकिन हमरा लगैया ई उपन्यासकारक लेल ई बहुत महत्वपूर्ण बात छै जे पाठकक मोनमे प्रश्न उठै छै उपन्यास पढ़ि कऽ, से जँ नहि उठै तहन हमरा लगैया जे समस्या हेतै। तहन फेर जे छै से उपन्यासकार के लगतै जे हमर ई लिखब बेकार भऽ गेल, जे ई कोनो तरहक विचारे नहि उत्पन्न कऽ सकल हमर पाठकक मोनमे। तऽ हमरा लगैया जे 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 प्रश्न सब हमसब रखलहुँ, जाहि तरहक शंका सभक बात हमसब केलहुँ, से सब निश्चित रूपसँ धीरेन्द्र जी के मनोबल के बढ़बैत हेतनि। आ ताहि विश्वासक संग हम आब अबै छी श्री धीरेन्द्र जी लग आ हुनकासँ निवेदन करै छी जे अपन लेखकीय अभिव्यक्ति एहि समुच्चा मामला पर, एहि उपन्यास पर आ अपन लेखन प्रक्रिया पर दैत, आ तकर बाद हमसब से समापन कऽ लेब। किछु 9 मिनट बेसी एखन हमरा सबके भऽ गेलै, तैँ जँ 5 मिनटमे कऽ सकिए भाइ तऽ बड बढ़िआँ। सबको के नमस्कार और बहुत बहुत धन्यवाद नवारंभ के, अजीत जी के, मनोज के, जे बढ़िया कार्यक्रम आयोजित केलहुँ और सब केओ एतेक ध्यान से पढ़लहुँ। सबसे पैघ खुशी के बात हमरा ई ध्यान से पढ़लहुँ आ मोटा मोटी सब गोटे के नीके लागल है। आइ हमर कहबाक दिन नहि छै, हमरा सुनक दिन छलैया, हमरा सुनै। मूल रूप से हमर कहबाक लिखबाक उद्देश्य ई छल, लिखलहुँ किया, पहिल प्रश्न जे किया लिखलहुँ, नहि लिखतो तऽ काज चलतै। लिखलहुँ वकालत पेशा आ हाईकोर्ट के जे चीज छै, बहुत चीज छै एहन जे हमरा लागल जे कि मैथिली साहित्यमे अयबाक छै, लेकिन नहि छै। तऽ ओहि कारणे किछु एकटा पक्ष जे छै से हम राखक कोशिश केलियै। ओकर भीतरमे, ओहि परिसरके भीतरमे लोक केना जीवैया, केना रहैया, कोन तरहक संघर्ष चलै छै, नीक बेजाय, उत्थान पतन, केहन केहन चरित्र छै, केहन केहन व्यक्तित्व छै, तऽ केना ओकर प्रक्रिया चलै छै, चेहरा बदलैत रहै छै लेकिन चलैत रहै छै, डिस्पोजल होइत रहै छै, सब किछु, कतहु किछु रुकै नहि छै, घड़ीके सुई पर जकाँ सब किछु पूरा संसार नचै छै एहिठामक। तऽ ई सब वस्तु छै मैथिलीमे नहि आयल छलैए साहित्यमे, किछु कथोमे हम अनलहुँ हेँ ई बातके। ई एकटा पक्ष एकटा भेटल जकरा हम चाहलहुँ जे कनि एकरा उपन्यासक रूप दी, ताहि दुआरे उपन्यासक रूपमे एकरा राखक कोशिश केलियै। एकटा प्रश्न उठलैए जे की मैसेज दै छै, मैसेज की जा रहल छै ई उपन्याससँ। ओतेकटा वकील छथि डॉक्टर ठाकुर, बहुत किछु कऽ सकैत छलाह, जे स्टेजमे छलै, जहन बेटा हाथ उसाहि देलकनि तखन जे मोह भंग भेलनि, तऽ मोहे भंग किया भेलनि, किछु आओर कऽ सकैत छलाह, लड़ि सकैत छलाह, ओतेटा वकीले छलाह, पूरा हाईकोर्ट हुनकर जेना चाहितथि तेना नचा सकैत छलखिन बेटाके। लेकिन फेर तऽ अल्टीमेटली बेटे अन्तमे भेलनि जे एतेक जे केलहुँ, कहितो छथिन बादमे नरेन के कलकत्तामे ओतऽ जे होममे गप होइ छै नरेन संगे, कहलकै एते दिन केलहुँ सब किछु केलहुँ, तोरा सब लए किछु नहि कऽ सकलहुँ, तकर अफसोस होइए, जे एते दिन केलहुँ तकर पश्चातापके रूपमे हम अपनाके एहिठाम बिता रहल छी समय, से बात बेर बेर एलै। ओ एहि रूपमे अन्तमे जे बात एलैए जे मैसेज जे अपन बेटासँ तऽ निराश छलाह है, चाहे कोनो एहन योग्य व्यक्तिके अपन छाती सौंप कऽ जाकऽ गेला है जे अपन हुनकर लाइफ भरिके अचीवमेंट छलनि हेँ, जे ओ अपन सूट रूपमे निचोड़ अपन प्रैक्टिसके जे छलनि हेँ से हुनकर ओहि डायरीमे छलनि हेँ, ओ ककरा दै छथिन जे हुनकर केओ नहि छनि, ओकरा समर्पित करै छथिन, केकरा पठबबै छथिन। लास्ट विश हुनकर इएह छलनि हेँ जे हमर जे छै से एकरा नरेन के पठा दियौ, से ओ लिख कऽ गेल छथिन, कहि कऽ गेल छथिन ओकरा, तैँ ओ जे छै से एकरा सौंपल गेलै। हमर जे छै से एकटा प्रोग्रेस जे एहन एकटा हुनका चरित्र भेटै छनि जे कि हुनकर साथीके आगू बढ़ा सकैए, तऽ ओहि चरित्रके ओ पठबै छथिन। तऽ मैसेज, लास्ट मैसेज हमर जे छै से ओ छै। और तऽ बहुत प्रसंग सब एलैए एहिमे, तऽ छोट छोट प्रसंग बहुत अच्छा भेलै, और फेर से हमरा रिपीट करऽके जरूरत नहि है। अहाँ सब पढ़लहुँ, नीक लागल, बहुत बहुत धन्यवाद। जी जी, बहुत खुशी चर्चा भेल, एक बेर फेर से बहुत धन्यवाद। अद्भुत अद्भुत, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भाई। नहि, निश्चित रूपसँ हमरा ई लगैए जे ई आरम्भ अछि। अहाँ कमसँ कम जहाँ तक उपन्यासक मामला छै तऽ ओहिमे ई अहाँके ई पहिल डेग अछि, आ उत्तरोत्तर जे से डेग बढ़ैत रहए, हमरा सब लग आर नीकसँ नीक उपन्यास अहाँसँ अबैत रहए, तऽ तकर तकर तकरा लेल शुभकामना हमर। जीवनक मने वकील के जीवन में ओकर अपन व्यक्तिगत संघर्ष, एकटा पिता एकटा पति जीवनक उत्तरार्ध में एकटा की कहबै तऽ प्रायश्चित, एहि सबके समेटैत बहुआयामी एकटा उपन्यास का उपन्यास उत्तरार्ध, ताहि पर आइ हमसब जे छै से हमर पैनलिस्ट सब चर्च केलनि। बहुत नीक परिचर्चा रहल, बहुत तरहक बात आयल। निश्चित रूपसँ उपन्यासकार धीरेन्द्र कुमार जी लग बहुत तरहक बात पहुँचल हेतनि जे हुनकर आगामी लेखन पर निश्चित रूपसँ सहयोग करतनि। हमरो सबके बहुत बात बुझबामे आयल जे एकटा नीक उपन्यासमे की होबाक चाही, केना होबाक चाही, से हमरा सब लेल, हमर पाठक सब लेल, हमर श्रोता सभक लेल, सभक लेल ई उपयोगी सिद्ध भेल हैत, से हमरा विश्वास अछि। बहुत लोक एहिमे मेहनत करै छथि, बहुत तरहक जे छै से एकटा आयोजन करबाक पाछू बहुत रास बात होइ छै, तैँ पर्दाके पाछूमे एते तरहक जे छै से संयोजन करबाक लेल हमर धन्यवाद गुंजन श्री के, आशुतोष कुमार ठाकुर के, नवारंभ निदेशक श्री अजीत आजाद एवं हुनकर समस्त नवारंभ टीम के, आर हमर जते वक्ता लोकनि छलाह, समय निकालि कऽ, अपन महत्वपूर्ण समय निकालि कऽ हमरा सबक संग जुड़ल रहला, एते काल अपन बात सब रखलनि। धन्यवाद हम दै छी ककरा दी से पता नहि, लेकिन ई धन्यवादक बात अइ जे बहुत बेसी इंटरनेटक व्यतिक्रम जे हो से नहि भेल आइ, तऽ ताहि लए ईश्वरके धन्यवाद दै छियनि। आ सबसँ बेसी अपने सब गोटेके जे सब एते काल तक बनल रहलहुँ, एहि कार्यक्रमके देखैत रहलहुँ, आ किछु एहनो लोक हैब जे एखन नहि देख सकलहुँ मुदा बादमे देखब एकरा, अहाँ सब गोटेके हमर करबद्ध धन्यवाद अपन एते समय देबाक लेल। हमसब फेर अगला सप्ताह एकटा आन कोनो किताब के लऽ कऽ अपने सभक समक्ष उपस्थित हैब। ताबत लेल नमस्कार, शुभरात्रि, शुभकामना, धन्यवाद।